अमर ग्रंथ, ये मुक्ति पंथ, ये पंचम वेद निराला है, नव ज्योति जगाने वाला है, नव ज्योति जगाने वाला। हरि नाम यही हरि धाम यही, हरि नाम यही हरि धाम यही, ये जग मंगल की आरती, पापियों को पार से तार दी, पापियों को पार से तार दी। ये शांति गीत पावन पुनीत, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है, पापों को मिटाने वाला है, हरि दर्श कराने वाला है। ये सुख करणी ये दुख हरणी, ये सुख करणी ये दुख हरणी, श्री मधुसूदन की आरती, पापियों को पार से तार दी, पापियों को पार से तार। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा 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 राधे राधे श्याम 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 राधे राधे। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। निताई गौर हरि। श्री सदगुरुदेव भगवान की जय। राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम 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 राधे राधे। जय हो, जय जय श्री राम। राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे। आ आ आ राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे। राधे श्याम राधे श्याम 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 राधे। जय जय श्री राधे। राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे श्याम राधे। राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे। जय श्री राधे राधे राधे। राधे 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 राधे। जय श्री राधे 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 राधे। जय श्री राधे राधे। कनी पाछो कर राधे राधे। जय श्री राधे राधे। कनी आવું राधे। जय श्री राधे श्याम राधे राधे। जय श्री राधे श्याम राधे राधे। राधे। जय श्री राधे श्याम। हरि ओम तत्सत। श्रीमते श्री कृष्ण चंद्राय गुरुनाम गुरुवे नमः। ओम हंस भगवान समारंभाम श्री निम्बार्क भगवान मध्यमाम अस्मदाचार्य पर्यंताम वंदे श्री गुरु परंपरा। ध्येयं सदा परिभवगणमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्चिनुतं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाब्धिपूतं वंदे महापुरुष ते चरणारविन्दम्। ओमानन्दमानन्दकरं प्रसन्नं ज्ञानस्वरूपं निजभावयुक्तं योगेन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं श्रीमद्गुरुं नित्यमहं स्मरामि। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। श्री राधां कृष्ण स्वरूपां वै कृष्णं राधा स्वरूपिणं कलात्मानं निकुञ्जस्थं गुरुरूपं सदा वै। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। उलंग सिंधो सलिलं सलीलं यः शोकवर्णी जनकात्मजाया आदाय तेनैव ददाह लंकां नमामि प्राञ्जलिराञ्जने। भवानी शंकरो वंदे श्रद्धा विश्वास रूपिणो याव्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तमीश्वरम्। जय जय श्री राधा रमण जय जय नवल किशोर जय गोपी चित चोर प्रभु जय जय माखन चोर। भक्त भक्ति भगवंत गुरु चतुर नाम बपु एक इनके पद वंदन किए नासहि विघ्न अनेक। भक्ति भक्त भगवंत गुरु चतुर नाम बपु एक इनके पद वंदन किए नासहि विघ्न अनेक। श्री राधा मेरी स्वामिनी मैं राधे जो को दास जन्म जन्म मई दीजियो श्री युगल चरण को बास। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण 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 राधे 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 श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण मॉनिटर करें, आवाज कम कर लिए। कृष्ण कृष्ण राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधा माधव परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान, परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटि शह दंडवत प्रणाम करे, परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान के बारंबार वंदन करे, भागवत भगवान माँ कंकाली भगवती जगत जननी जगदम्बा ग्राम देवता समुपस्थित समस्त श्रोता वृंद भक्तिमती मातृशक्ति सब गोटे के व्यासपीठ से बारंबार दंडवत प्रणाम करे, सब गोटे के चरण वंदन, राधे राधे। विशेष कऽ के आइ हमरा सबके आशीर्वाद दै के लेल परम पूज्य पिताश्री सेहो उपस्थित छथि और हमर सबके गार्जियन गंधवारि गाँव के मुखिया जी सेहो उपस्थित छथि आशीर्वाद दै के लेल। एते दूर से एलखिन हँ ई छोट बच्चा के, ताहिके लेल हमसब पूरा भागवत परिवार दिस अहाँके स्वागत करै छी। हमसब बड़भागी छी जे समाज के एहन एहन गार्जियन सबके सदैव आशीर्वाद हमरा सब पर में रहै छनि, जाहिके फलस्वरूप हमसब समठब भागवत कथा के लेल जाइ छी। यद्यपि योग्यता नहीं है तथापि अहाँ सबके आशीर्वाद के कारण सबठाम हम सब सेवा के पात्र बन के जाइ छी। भगवान के अहेतुकी कृपा करुणा राधा रानी के आइ हम सब सप्तम दिवस में प्रवेश कर रहल छी। भगवान एक से एक दिव्य लीला वृंदावन में केलखिन हन, ब्रजमंडल में भगवान के तो हरदम लीला चलते रहे छनि, हुनकर तऽ नामे छनि लीलाधारी। दू प्रकार के लीला होइ छै गर्ग संहिता के अनुसारे, एकटा व्यावहारिक लीला और एकटा वास्तविक लीला। तो भगवान के नित्य सिद्ध वास्तविक लीला गोलोक धाम में चलैत रहे छै, हरदम हर क्षण हर प्रतिपल चलैत रहे छै। नंद बाबा, यशोदा मैया, वृषभानु बाबा, कीर्ति मैया, राधा रानी, अष्ट सखी अष्ट सखन, श्रीधाम वृंदावन, जमुना मैया, गोवर्धन जी, नित्य लीला हरदम चलते रहे छै ओतऽ। जेना हमरा अहाँके लीला देखे के इच्छा होइए तऽ वृंदावन से महाराज के बजबै छियै ने, रासलीला वाला के, सरकार कनी हमरा गाँव में आबि कऽ रासलीला कऽ दियौ, तो विशेष प्रार्थने पर मे अबै छथिन ओहिमे। तऽ ओना तऽ नहि होइ छै महाराज, जकर जते पुण्य कयल रहै छै ताहि अनुसार अबै छथिन। तहिना भगवान जो लीला गोलोक में करै छथि, वैकुंठ में करै छथि, ओहि लीला के दर्शन करे के इच्छा भक्त सबके जखन होइ छनि तऽ भगत हेतु प्रभु सगुन सो होई। भगवान भक्त के लिए, भगत के मन के मनोरथ के पूरा करे के लेल ओ लीलाधारी भगवान लीला करे के लेल धराधाम पर आबै छै। जखन भगवान श्री रामचंद्र जी श्री राघवेंद्र सरकार कैकेयी महारानी से प्रार्थना केलखिन जे माँ हम संपूर्ण विश्व के कल्याण करे के लेल एलहुं, लेकिन हमर पूज्य पिताश्री के ततेक प्रेम छनि, माने एतेक प्रेम, एतेक अथाह प्रेम तो कौशल्यो मैया नहीं केलखिन भगवान से। कौशल्या महारानी के जखन जाग कहलखिन भगवान जे पिता दिन मोहि कानन राजू, तो कौशल्या महारानी सोची शायद आब हम की करी, अगर हम कानब हमर पुत्र के धर्म छूट जेते, यदि हम शोक, यदि हम व्याकुल भ जाए तो कहीं राम हमर शिथिल नहीं भ जाए, राम हमर मर्यादा पुरुषोत्तम। कौशल्या महारानी कहलखिन जे हे राम, अहाँ के लेल अयोध्ये जंगल भ जायत, अयोध्यो से बेसी सुख अहाँ के जंगल में भेटत, हम अहाँ के संगे नहीं जा सकै छी, कियाकि हमर कर्तव्य है अपन पति के सेवा करे। लेकिन दशरथ जी महाराज वियोग में प्राण के त्याग कर दिलखिन। राम राम कही राम कही राम राम कही राम, तनु परिहर रघुबर बिरह राव गयो सुरधाम। जे वियोग जे तड़प मां के हृदय में हेबाक चाही से दशरथ जी के हृदय में रहे। दशरथ जी प्राण के त्याग केलखिन। तो भगवान मां कैकेयी से कहलखिन जे अहीं टा हमरा बोन पठा सकै छी और ककरो सामर्थ्य नहीं छै, तैं अहाँ ई काज कऽ दिअ। कहलखिन एहिके बदलामे हमरा अहाँ की देब? हम जे अहाँके ई काज कऽ देब तऽ हमरा तऽ पूरा दुनिया कलंक देत, गारि पढ़त। बात के तऽ केओ नहि बुझतै ई बात के जे राम जी के स्वयं इच्छा रहनि। हमर तऽ लोग नामो रखनाइ छोड़ि देतै संतान के, तऽ फेर हमरा की भेटत एहिके बदलामे से हमरा कहू। तऽ राम जी कहलखिन अहाँ जे मांगब से दै लए तैयार छी। तऽ कैकेयी महारानी कहलखिन तखन हमरा ई वचन दिअ जे अहाँ अगिला अवतार हमर पुत्र बनि कऽ अहाँ जन्म लेब, हमरा कोख से अहाँ जन्म लेब। भगवान कहलखिन माँ ई वचन तऽ हम देवकी मैया के दऽ देने छियै। अदिति महारानी के जे देवकी बनि के एथिन से हमरा तप कऽ के हमरा से मांगि चुकल छथि, लेकिन अहाँके हम वचन दै छी जे हम सम्पूर्ण बाल लीला अहीँके आङ्गनमे करब, हम अहीँके दूध पीब, जन्म हम जरूर हुनका कोखसँ लेब, लेकिन लोक हमरा यशोदा नन्दन के रूपमे बुझत, अहाँ यशोदा बनि कऽ प्रकट हैब। तऽ यशोदा महारानी के छथिन? स्वयं कैकेयी मैया छथिन। आ देवकी मैया के छै? कौशल्या जी छै। दशरथ जी वसुदेव बनि के एलथि। एहि तरहे भगवान के जे छै से लीला अनंत छनि, लीलाधारी छियै, सबक मनोरथ के सिद्ध करै छथिन। तऽ भगवान बहुत लीला केलखिन। काल्हि महारास लीला तक सब गोटे कथा सुनने रही। महारास के माध्यम से भगवान गोपी के प्रेम प्रदान केलखिन। ई गोपी के छियै? ऋषि मुनि महात्मा छथि सब। जखन पूर्व जन्म देखलखिन जे भगवान शबरी मैया पर बेसी प्रसन्न भेलखिन और हमरा सबके महात्मा सबके त्याग कऽ देलथि, महात्मा सबके अभिमान भऽ गेल रहै। बेसी तपस्यो से अभिमान बढ़ि जाइ छै, पुण्य बेसी बढ़ै छै अभिमान बढ़ि जाइ छै। पाप से सेहो खतरा छै आ पुण्य से सेहो खतरा छै। पाप नरक में लऽ के चलि जाय आ पुण्य के जे बेसी अभिमान छै सेहो गर्त में दऽ देत, अहाँके अहंकारी बना दै छै। रावण के अहंकारी बना देलकै। तैं देलखिन महाराज पाप पुण्य सब तुझको अर्पण, कन्हैया ले चल पल्ली पार। भजन में छै ने पाप पुण्य सब तुझको अर्पण। जखन पाप और पुण्य सब किछु भगवान के समर्पण कऽ देबनि तखने भगवान भवसागर से पार करै छथिन। त्वदीयम वस्तु गोविंद तुभ्यमेव समर्पितम। जे अहाँके वस्तु है से अहाँके अर्पण कऽ रहल छी, पापो अहाँके पुण्यो अहाँके दऽ रहल छी, सब किछु अहाँके दऽ रहल छी। तो गोपी मने गो मने इंद्री, पी मने पान करने वाली, एक एक इंद्री से कृष्ण नाम के रस के पीवे वाली वो सब गोपी छियै। एक एक इंद्री से दोसर कोनो काजे नहीं छनि गोपी सबके। गोपी सब भगवान के नाम रूप लीला धाम के चस्का लागि गेल छै, हुनका दोसर चीज किछु नहि सोहाइ छै। आइए भक्तमाल पढ़ैत रही, दुर्गानंद बाबू रहत बैसल, ओहिमे भगवान के सातो द्वीप पर अलग अलग भक्त के वर्णन केलखिन। सातटा द्वीप छै, जेना ई जम्बू द्वीप छियै, तहिना क्रौंच द्वीप, पुष्कर द्वीप, प्लक्ष द्वीप, शाक द्वीप, द्वीप के नाम छै, अलग अलग द्वीप सब छै। तऽ एकटा महाराज श्वेत द्वीप छै भगवान के, ओतऽ भक्त सब रहै छथिन। भक्त सब सबठाम छथिन ब्रह्मांड में, लेकिन ओहि द्वीप के जे खासियत छै, एहन भक्त अहाँके कतौ भेटबे नहि करत महाराज। सुनबै तऽ आश्चर्य लागि जायत। देवर्षि नारद जी तऽ चौदहो भुवन घूमैत रहै छथि, भजन कीर्तन उपदेश करैत रहै छथिन लोक। ओ जे गेला एक बेर श्वेत द्वीप जे हमर केओ प्रवचन सुनत, एकोटा केओ श्रोता भेटबे नहि केलै। कुंठ के जे स्वामी छथिन वैकुंठनाथ, हुनका लगमे पहुँचला उपराग देल, सरकार अहाँके बनायल दुनिया आ ताहिमे गेल रही हम प्रवचन करै लए, केओ नहि सुनलक। तऽ भगवान कहलखिन यौ ओहि द्वीप के जे भक्त सब छै तकरा प्रवचन से मतलबे नहि छै, ओ 24 घंटा भगवान के रूप के दर्शन करैत रहै छै। रूप माधुरी के रस के पान, जना चकोर पक्षी के की छै चंद्रमा के चांदनी के रस के पीबैत रहै छै, ओकरा इहो डर नहि रहै छै केओ आबि के बाण मारि देत हमरा, ओकरा ओकरो डर नहि रहै छै, मारि दिया तऽ मारि दिया। लेकिन संत चकोर करही जही पाना, जेना भगवान के जे भक्त होइ छथिन ओ भगवान के कथा के रस पीबे में लागल रहै छथिन, तऽ मतलबे नहि रहै छनि संसार से। जेना प्रहलाद जी महाराज के मतलब नहीं रहे, ध्रुव जी महाराज के मतलब नहीं रहे, चंद्रहास जी के मतलब ही नहीं रहे दुनिया से भगवान के भक्ति में। नारद जी नहीं मानलखिन। तो बैकुंठनाथ कहलखिन चलू हमरा संगे चलू। एला तो कहलखिन ई जे पक्षी देखै छी ने एकर पहन कतौ है। नारद जी एक गिलास जाके गंगा जल लग में राखि देलखिन, ओ नहीं पीलखिन। भगवान कहलखिन गिलास लो। भगवान आधा पी लेलखिन और आधा जाकर राखि देलखिन। ओतऽ ई जाके रखलखिन, ई चट दो पक्षी पी के आ फेर भगवान के रूप माधुरी में लागि गेल। कनी दूर आगू 5 मिनट बस, कनी 2 मिनट ई प्रसंग पूरा कऽ लै छी। जाके कनी दूर आगू बढ़लखिन महाराज तऽ एकटा मंदिर रहे। ओहि मंदिर पर ध्यान दियौ, बड़ा अलौकिक कथा छै। ओहि मंदिर पर आरती होइत रहे। आरती जे होइत रहे, मंदिरे के बगल में एकटा गृहस्थ व्यक्ति के घर रहे, पति पत्नी बेटा बेटी। ओ एले अहाँके पुरुष घर के गार्जियन, ओकरा पता चलले जे आरती भऽ गेलै। से जो सुनलकै जे आरती भऽ गेलै, से ओकरा एतेक कष्ट भेलै जे आइ हम भगवानक आरती नहि देखलहुँ। ओ प्राण के त्याग कऽ देलकै। ओकर पाछू ओकर पत्नी एलै, ओहो मरि गेलै। बेटा एलै, ओहो प्राण छोड़ि देलकै। बेटी एलै, ओहो प्राण छोड़ि देलकै। भगवान कहलखिन देखलियै ई प्रेम एकर कतेक छै। नवधा भक्ति के ई सब अंग छी। एकटा भक्ति से ई प्रेम कऽ लेने छै, एकरा आरतीये से मतलब छै। अच्छा, आरती काल में, आरती होइत काल में जे भगवान के आरती सहित मुखमंडल के दर्शन करे छथि, जेना राधा रानी के आरती भऽ रहल छै, श्री सीताराम जी के आरती भऽ रहल छै, या भगवती के आरती या भगवान महादेव के आरती, किनको आरती ओहि काल में छै जे अहाँ हुनकर मुँह के दर्शन करू आरती सहित मुखमंडल के। तैं आरती जरूरी नहीं छै 32 बेर घुमेबाक छै, आरती मात्र 7 बेर घुमायल जाइ छै। आरती कते बेर घुमायल जाइ छै? 4 बेर भगवान के नाभि पर, भगवान के ढोरी पर 4 बेर, 2 बेर भगवान के माने 4 बेर चरण पर, 2 बेर नाभि पर और 1 बेर मुंह पर। तो कते बेर भेलै? 7 बेर। आ फिर 7 बेर पूरा ओमकार बनाकर, ओम का आकृति बनाकर, डिजाइन बनाकर 7 7 14 बेर, मात्र इतनी बेर आरती कैल जाइ छै। आ बेसी लोक रहे तऽ एके बेर घुमा दियौन, भऽ गेलै भाई। अब जरूरी नहीं छै अहीं लागल रहू ओहिमे, तऽ दोसरो ने बेर करतै। आउ आरती महाराज बीत गेलै, सब मरि गेलै। तऽ ई तऽ भगवान के पहिलुक प्रहर के आरती रहनि। जाकि दोसर प्रहर के आरती प्रारंभ भेलनि और जाकि आरती के महाराज घंटी बजलै, सब जी गेलै, फेर चारूटा जीवित भऽ गेलै। भगवान कहलखिन ककरो फुर्सत छै एतऽ अहाँके प्रवचन सुनै से? एतऽ फुर्सते नहि छै। यह बात जखन उद्धव जी महाराज गेलखिन, भगवान जखन मथुरापुरी गेलखिन और उद्धव जी के पठेलखिन जे जाओ जाके गोपी सबके मन के तोड़ि देबै, तो गोपियो सब यह बात कहलखिन जे अहाँके प्रवचन सुनै के फुर्सते नहि हमरा। संसार के कियो व्यक्ति केहनो किछु कहि दिए, श्याम सुंदर कन्हैया से प्रेम भऽ गेलै तऽ ओकरा केओ तोड़ि नहि सकै। हम बुझै छियै ओ खराब छै चाहे नीक छै, तो हमर छिया, ओ हमर मामला है। हमरा छोड़ के चलि गेला वो हमर मामला है, निजी मामला है। अब प्रेम में दोसर व्यक्ति दखल अंदाजी नहीं दिया, तखने प्रेम प्रेम भेलै महाराज। ये हमर हुनकर बात है। हे उद्धव जी, अहाँ किया ने गेलियै प्रेम ककरा कहै छै? ये तो प्रेम की बात है उधो। आ की पूजा पाठ करब हुनकर यौ? बंदगी तेरे बस की नहीं है। बंदगी मने की पूजा पाठ? बंदगी तेरे बस की नहीं है, ये तो प्रेम की बात है उधो। बंदगी तेरे बस की नहीं है, ये तो प्रेम की बात है उधो। बंदगी तेरे बस की नहीं है। यहाँ सर देके होते हैं सौदे, यहाँ सर देके होते हैं सौदे, आस की इतनी सस्ती नहीं है। यहाँ सर देके होते हैं सौदे। आस की इतनी सस्ती। के अपन सर कटबऽ पड़ै छै, अपन मान मर्यादा अभिमान के त्याग करऽ पड़ै छै। प्रेम वालों ने कब वक्त पूछा, उनकी पूजा में सुन ले ऐ ऊधो। प्रेम वालों ने कब वक्त पूछा, नो टाइम। की पूजा में सुन लो ऐ बूढ़ो, ऐ ऊधो, उनकी पूजा में सुन ले ऊधो, उनकी पूजा में सुन लो ऐ बूढ़ो। प्रेम वालों ने कब वक्त पूछा। संसारक व्यक्ति से जे प्रेम करै छै ताहिमे दिन तकबिते नहि छियै, समय देखते नहि छियै, जखने मोन तखने प्रेम छै कि नहि? तऽ फेर भगवान से प्रेम करे के लेल दिन तकबे के कोन काज छै? प्रेम वालों ने कब वक्त पूछा, उनकी पूजा में सुन ले ऊधो। प्रेम वालों ने कब वक्त पूछा, इनकी पूजा में सुन लो ऐ बूढ़ो। ऐ ऊधो, उनकी पूजा में सुन लो ऐ बूढ़ो, ऐ बूढ़ो, पूजा में सुन लो ऐ बूढ़ो। यहाँ दम दम में होती है पूजा, यहाँ दम दम में होती है पूजा। सांस सांस में भगवानक नाम चलैत रहै छनि भक्त के। सांस लै छथिन, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण। ई सबटा पूजा भऽ गेलै, अलग से पूजा नहि करऽ पड़तै महाराज। यहाँ दम दम में होती है पूजा, यहाँ दम दम में होती है पूजा। सर झुकाने की फुर्सत नहीं है, वहाँ दम दम में होती है पूजा। सर झुकाने की फुर्सत नहीं है। ये तो प्रेम की बात है बूधो, बंदगी तेरे बस की नहीं है। ये तो प्रेम की बात है बूढ़ो, बंदगी तेरे बस की नहीं है। तो प्रेम की बात है बूढ़ो। जिनकी नजरों में है श्याम प्यारे, वो तो रहते हैं जग से नियारे। जिनकी नजरों में है श्याम प्यारे, उनकी नजर है राम प्यारे। जिनकी नजरों में है श्याम प्यारे, वो तो रहते हैं जग से नियारे। जिनकी नजरों में श्याम है श्याम प्यारे, वो तो रहते हैं जग जग से नियारे। जकरा से प्रेम भऽ जाओ, वो 24 घंटा आंखे पर रहे छै, आंख पर। वो तो रहते हैं जग से नियारे। जिसके नजरों में मोहन समाए, जिसकी नजरों में मोहन समाए, वो वो नजर फिर तरसती नहीं है। जिनकी नजरों में मोहन समाए, वो नजर फिर तरसती नहीं है। ये तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। तो प्रेम की बात है ऊधो, बंदगी तेरे बस की नहीं है। यहाँ सर देके होते हैं सौदे, यहाँ सर देके होते हैं सौदे, आस की इतनी सस्ती नहीं है। यहाँ सर देके होते हैं सौदे, आस की इतनी सस्ती नहीं है। आस की इतनी सस्ती नहीं है। आस की इतनी सस्ती नहीं है। यहाँ दम दम में होती है पूजा, सरझुर मुकुट मेरु पति सोई। अभी बार बार ही सब लग में अटेंडेंस बनेती और रजिस्ट्री, सब लग में अटेंडेंस बनेती और रजिस्ट्री करे थे, एडमिशन ही संभव नहीं चाहिए। एके बेर भऽ गेल छी महाराज, नहीं कहै छै लॉक कर दे तो लॉक कर दे। ई जीवन के भार हम गिरधर गोपाल को सौंप देने छियै। अब हम उनका अलावा किनको चिंते नहीं छियनि जगत में। आब जब अलग से दोसर से प्रेम करे ले जाए तो टाइम लागत, हमरा तो उनका से भऽ गेल। ई छी एकनिष्ठ भाव, अपना इष्ट के प्रति एकनिष्ठ भाव हेबाक चाही। संसार में जे देवी देवता छथिन सबके आदर करियौन, सबके प्रणाम करियौन, भगवाने के रूप बुझि के किनको से निंदा नहीं, कोनो भी देवता के निंदा नहीं। कियाकि अहाँ किनको निंदा करबनि तो भगवाने के निंदा हेतै, किनको अवहेलना करबनि भगवाने के अवहेलना हेतै। लेकिन कहे के तात्पर्य जे अपन जे इष्ट छथि ओहिके अलावा किनको देखबे नहि करियौ। भैरव बाबा छथि हमर भगवाने के अंग छियै, अंग देवता छियै, सांग साहित्य स्वावाहन करै छियै ने। भगवती छथि हमर भगवान के अंग देवता छथिन, राधा रानी के सखी छथिन। जानकी जी के जखन विवाह होइत रहनि तऽ सखी सबके सब एलखिन, उमा रमा ब्रह्माणी सब, सरस्वती महारानी एलखिन, लक्ष्मी महारानी एलखिन, इंद्राणी वरुणानी एलखिन, सब एलखिन कि नहि? तऽ ओ हुनकर सखी छथिन। तऽ जतेक भगवती छथिन जगत में तिनका अपन इष्ट जे छै तिनकर सखी मानि लियौन, और जे सब देवता छथि हुनका सखा मानि लियौन, सांग सायुध मानि लियौन, बस भऽ गेलै, अहाँके दोष नहि लागत। एकदा देव यात्रायाम गोपाला जात कौतुका अनोभिः अनडोद्युक्ते प्रयुस्ते अंबिकावनम। एक बेर सुदेव भगवान कहै छथिन, हे परीक्षित, नंद बाबा और वृंदावन के बड़का बड़का गोप सब सबके इच्छा भेलनि जे शिवरात्रि के अवसर पर अंबिका वन में जाकर भोला बाबा का अभिषेक करी। सरस्वती नदी के तट पर में भोला बाबा पार्वती मैया के संग विराजमान रहे, तो समस्त ग्वाल बाल के संग गावो हिरण्यम बासांसी मधु मध्वन्माद्रता ब्राह्मणे व्योदधो सर्वे देवो न प्रियताम इति। तो समस्त ग्वाल बाल के संग नंद बाबा कृष्ण बलराम जी के संग गेलथि और अंबिका वन में अंबिका जी के और भोला बाबा के पूजा केलथि। ब्राह्मणगण सबके गैया दान, सोना दान, वस्त्र दान, मधु दान, मधुर अन्न दान ई ब्राह्मण सबके देलखिन महाराज। नंद बाबा के एकेटा इच्छा छनि जे भगवान गौरी शंकर बाबा हमरा सब पर प्रसन्न भऽ जाय। उसु सरस्वती तीरे जलम प्राशय धृतव्रता। केवल सरस्वती महारानी के जल पी के सब गोटे व्रत केने रहथि। सरस्वती नदी में सब गोटे स्नान केलथि और राति में सब गोटे सुति रहलथि। एकटा भयंकर अजगर रहे ओहि जंगल में और अजगर कईक दिन से भुखायल छलै महाराज। संजोग से जाइत रहे तो बीच में नंद बाबा पकड़ा गेलखिन। नंद बाबा जे सुतल रहे से नंद बाबा के गिर लेलखिन, पैरे पकड़ लेलखिन। नंद बाबा के जाकि दांत गरबा लगलै कि नंद बाबा जोर जोर से पुकार केलखिन, सर्पो माम ग्रस्ते तात प्रपन्नम परिमोचय। बार बार पुकार केलखिन। ग्वाल बाल सब लाठी लऽ आबि कऽ लगले पीटा ओकरा, लेकिन ओकरा ओ छोड़े नहीं। अंत में कृष्ण कृष्ण महान अयम, जोर जोर से बेटा कृष्ण हम रक्षा करू, बेटा कृष्ण हम रक्षा करू, दौड़ू दौड़ू अजगर मारि रहल है हमरा, हम अहाँके शरण में छी, प्रपन्नम अहाँके शरण में छी हम। ई जाकी कहलखिन तो भगवान कृष्ण दौड़ के आ ओकरा उद्धार कऽ देलखिन। जाकी छुलखिन कि महाराज ठीक छै, जाकी छुलखिन कि ओकर उद्धार भऽ गेलै। ओ देवता रहथिन और हुनका श्राप रहनि पड़ल, कियाकि ओ पूर्व जन्म विद्याधर रहथि और बड़ा सुंदर रहथि। ओ महाराज ऋषि मुनि महात्मा सब हरदम मजाक करैत रहै छलखिन। आइयो काल आइ काल्हि लोक सबके बुझि रहै छै महात्मा सबके मजाक करैके नहि किछु पुरायल तऽ सबसँ सस्ता महात्मे भेटै छै। हँ, हम गेल रही ओहि दिना एकटा महात्मा जी के दर्शन में गेल रही। विचित्र विचित्र बात सब लोक सब बजैत रहै छै, बड़ा कष्टदायक बात। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। सब बात सब ठाम नहीं ने बाजल जाइ छै। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। संत अवज्ञा कर फल कैसा, जरा ही नगर अनाथ कर जैसा। संत का अवज्ञा नहीं करिए। वो विद्याधर बड़ा विद्वान रहे, बड़ा सुंदर रहे, तो की करथिन महाराज, ऋषि मुनि महात्मा को जाके मजाक कर दी छलखिन। एक दिन जखन महाराज अष्टावक्र के अपमान केलखिन तो कहलखिन जो तू अजगर भऽ जो, हम जहिना टेर मेर छी तू टेर मेर भऽ जो। ओ अजगर भऽ गेल। आइ भगवान हुनकर उद्धार केलखिन हेँ, भगवान के परिक्रमा केलखिन हेँ और कहै छथिन सरकार जे यन्नाम गृहणन अखिलान श्रोत्रीणाम आत्म आत्मानमेव च सद्यः पुणाति किं भूयः तस् स्पृष्ट पदाहिते। हे नाथ, जे व्यक्ति अहाँके नाम के उच्चारण करै छथि तऽ जे ओहि नाम के सुनि लैए, राधे कृष्ण सीताराम, ई जे केओ नाम सुनि लैए ओहो पवित्र भऽ जाइए, आ जे जोर से कहै छथिन ओहो पवित्र भऽ जाइ छै। अहाँ तऽ हमरा पैर से छू देलहुँ चरण कमल से, हम किया ने पवित्र है। तऽ एहि तरह महाराज भगवान ओहि सुदर्शन के उद्धार केलखिन। एकटा शंखचूड़ नामक राक्षस रहे, बड़ा बलशाली रहे, यक्ष का राजा रहे शंखचूड़। एक दिन महाराज ओ कंस महाराज, कंस महाराज संगे ओकर युद्ध भऽ गेलै। कंस के संगे भयंकर युद्ध भेलै ओकरा। कंस महाराज के संगे भयंकर युद्ध भऽ गेलै। 24 घंटा तक युद्ध होइते रहि गेलै। तखन आकाशवाणी भेलै, देवता सब कहलखिन जे नहि अहाँ ओकरा हाथ से मरब, नहि ओ अहाँ हाथ से मरत, कियाकि दुनू गोटे के मौत भगवान श्री कृष्ण के हाथ से लिखल है। तो यदि अहाँ सालों साल तक युद्ध करते रहब तैयो मरब नहीं क्यों। तखन दुनू गोटे दोस्ती कऽ लेलक। ओकरा जखन पता चललै महाराज कृष्ण काल छथिन कंस के, तो आबि गेलनि भगवान के मारे ले, तो मारे के साहस तऽ नहि भेलै, तो 10 टा गोपी सब जे बैसल रहे तकरा चोरा के लऽ के भागि गेलै। अब गोपी सब जोर जोर से कानऽ लगलखिन महाराज। गोपी के करुण पुकार के सुनि के भगवान दौड़ गेलथि और एक मुक्का के प्रहार से ओहि शंखचूड़ के कपार के फाड़ि देलखिन। एके मुक्का। ओकरा माथा के भीतर में रही मणि, ओ मणि निकालि के आनि के बलराम भैया के प्रदान कऽ देलखिन। एहि तरह शंखचूड़ के उद्धार केलनि। एकटा राक्षस रहे, बरदे बनि के घूमैत रहै छलै, ककरो मारलक ढाई पेट फाड़ि देलक, अरिष्टासुर। जखन भगवान के मारे लगे, भगवान दुनू सिंह उखाड़ि के ओकरे पेट में भोकि देलखिन। एकटा राक्षस रहे, घोड़े बनि के घूमैत रहे, घोड़ा बनि के भगवान कहलनि मारे के लेल, तो भगवान मुंह हाथ घुसा देलखिन ओकरा सीधे मुट्ठी सहित ओकरा मुंह में। आ जेना लोग दालि में रही चलबै छै तहिना भगवान घुमा देलखिन, अतरी बतरी सब बाहर आबि गेलै ओकर, ओ बेचारा मारल गेल। एकटा व्योमासुर नामक राक्षस रहे, पक्षी बन के ग्वाल बाल के चोरा के भागि गेलनि। भगवान ओकरो के मुक्का प्रहार से ब्रह्मांड फाड़ि देलखिन। एहि तरह भगवान सबके मारलथि। आब हमर गोपी सब युगल गीत गाबि के संस्कृत में भगवान के याद करै छथि। दर्शनीय तिलको बनमाला, दिव्य गंध तुलसी मधुमत्त, अलिकुलेरलघु गीतमभीष्ट, माद्रियण संधित वेणु। गोपी सब अपना अपना में बैस बैस के हरदम श्याम सुंदर कन्हैया के रूप माधुरी के चर्चा करै छथिन। कहै छथिन, हे सखी, एहि संसार में जतेक वस्तु विधाता बनेलखिन देखे वाला, ताहिमे सबसँ सुंदर कोन वस्तु अहाँके लगैए? तो दोसर सखी कहै छै, हमरा सबसँ नीक तऽ मनमोहन श्याम सुंदर कन्हैया लगै छै। कन्हैया के अलावा तऽ हमरा दोसर दिस ताकै के मोने नहि करैए। सरसी सारस हंस विहंगा, अरे हुनकर ओ जहन बांसुरी बजबै छथिन तऽ हुनका देख के, हुनकर बांसुरी के सुनि के पशु पक्षी सब लग में आबि के बैस जाइ छनि हुनका। ओतबी नहि, हुनकर नयन जे छनि से कमल के समान छनि, तऽ भंवरा सब बिसरि जाइ छै जे फूल छियै कि आँखि छियै, तऽ आबि कऽ बैस जाइ छै। हुनकर चरण में जे केसर तिलक लागल छनि, ओहि चरण पर आबि कऽ मधुमक्खी सब भिन भिनाइत रहै छै। एहन भगवान सुंदर छथिन जे भगवान के भवड़ा सब घेर लै छनि चारू दिस से, देह पर में भिन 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 करऽ लगै छनि, कियाकि फूल जकाँ देह गमगम करैत रहै छनि भगवान के। कुंद दाम कृत कौतुक बेसो, गोप गोधन वृतो यमुनायाम, नंद सून रणघे तब वत्सो, नर्मदः प्रणीणाम बिजहार। जिनकर चरण कमल में ध्वजा, वज्र, कमल, अंकुश आदि के चिन्ह छनि, ओ भगवान कतेक सुंदर बांसुरी बजाबै छै। हुनकर देखैत देरी महाराज हमर सबके मन उड़ि जाइए, होइए जाके हुनका अपन भुजा में भरि ली, अपना हृदय से लगा ली, हुनकर अधर अमृत के पान कऽ ली। गोपी सब कहै छथिन, ई सबटा जे हमरा सबके भाग्य प्राप्त है से हमर यशोदा मैया के कृपा से। हे नंद रानी जी, हे यशोदा रानी जी, अहाँ वास्तविक में बड्ड भाग्यशाली छी, अहाँ पुण्यवती छी जे नंद सोनु रणघे तब वत्सो, अहाँके जगत के स्वामी बेटा बनि के आबि गेला। एहन पुत्र अहाँके भेटलथि जिनकर चित्त बहुत कोमल छै, ओ विचित्र वेश धारण करै छै। कोनित वेणुर वंचित चित्ता, जाकी बांसुरी बजबै छथिन ओ तऽ हमर सबके मन मोहित भऽ जाय। तैं हुनका अलावा कतौ दोसर चीज देखते नहि छी महाराज। लाली तेरे लाल की जित देखो तितला, लाली देखन मैं चली मैं भी है गैला। सब दिस भगवाने के देखे छथिन महाराज। जित देखो उत और सखीरी, मैं देखूं जिस और सखीरी, सामने मेरे सावरिया, सामने मेरे सावरिया, सामने मेरे सावरिया, सामने मेरे सावरिया। मैं देखूं जिस और सखीरी, मैं देखूं जिस और सखीरी, सामने मेरे सावरिया, सामने मेरे सावरिया। हरि बोल। रो रो कर हर दुख सहना है। रो रो कर अब दुख सहना है। दुख सह सह कर चुप रहना है। कैसे बताऊं, कैसे बताऊं, कैसे बिछुड़ी पिया के मुख से बांसुरिया। सामने मेरे सांवरिया। सांवरिया, मैं देखूं जिस और सकीरी, मैं देखूं जिस और सकीरी, सामने मेरे सांवरिया, सामने मेरे सांवरिया। दुनिया कहती प्रेम दीवानी, दुनिया कहती प्रेम दीवानी, कोई ना जाने दर्द कहानी, कोई कोई ना न जाने जाने दर्द कहानी। कृष्णा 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 रटते रटते मीरा हो गई बाबरिया, सामने मेरे सांवरिया। मैं देखूं जिस और सखीरी, मैं देखूं जिस और सखीरी, सामने मेरे सांवरिया, सामने मेरे सांवरिया, सामने मेरे सांवरिया, सामने मेरे सांवरिया, सामने मेरे सांवरिया। सामने मेरे सांवरिया। गोपी सब दिन राति भगवाने के चर्चा करैत रहै छथिन। भगवान लीला क्रम के आगू बढ़ेलखिन है। भगवान देवर्षि नारद जी के प्रेरणा दिलखिन, कंस महाराज के जा कहलखिन। कंस बड़ा चिंतित जे हमर जे दूत जाइए वृंदावन से वापस नहीं आबैया। नारद जी सबटा जाके जते गोपनीय बात रहे से कहि देलखिन। कृष्ण अहाँके काल छियै, कृष्ण अहाँके वास्तविक में काल छियै। कृष्ण वसुदेव जी के बेटा छथिन और ओ नुका के रहि रहल छथि नंद गांव में। ताहि दुआरे एहन प्रयास करू जे कृष्ण मथुरा आबि जाइत। कंस महाराज के श्राप छनि लागल, तैं कंस महाराज वृंदावन नहीं जा सकै छै। शांडिल मुनि 10,000 वर्ष तक ब्रह्मा जी से तपस्या कऽ के ब्रह्मा जी से वरदान मंगलथि जे ई जे पवित्र वृंदावन के भूमि है, एहि भूमि पर कंस एहन अत्याचारी व्यक्ति नहीं आवे। तैं एतेक लग रहैत कंस कहियो अटैक नहीं केलखिन, आक्रमण नहीं केलखिन। नहीं तो कंस दिग्विजय केलक पूरा दुनिया में, और एकटा नंद बाबा के और एकटा वृषभान बाबा के राजधानी पर में आक्रमण नहीं कैल भेलै ओकरा, कियाकि दोनों ठाम शांडिल मुनि तप केने रहत। की करी सरकार कहू अहाँ? कहलखिन तू धनुष यज्ञ कर, भैरव यज्ञ कर, देश देशांतर राजा महाराजा के पत्र दही और नंद बाबा के सेहो पत्र दऽ के कहून, तऽ जाकि नंद बाबा आबऽ लगथिन तऽ कृष्ण बलराम सेहो आबि जेता। बस भऽ गेलै। हवा नहि लगै छै। हाँ, ठीक है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो अक्रूर जी महाराज के पत्र दिलखिन। इमर देवर्षि नारद बाबा भगवानो लग में एलथि। भगवान साहेब के सेहो अनुनय विनय केलखिन जे आब अहाँ लीला के समटू और कंस महाराज के उद्धार कऽ दियौन। तो भगवान वचन दऽ देलखिन। अक्रूर जी महाराज पत्र लऽ के विदा भेला। उषित्वा रथम आस्थाय प्रयोणंद गोकुलम। भोरे होइत देरी स्नानादि से निवृत्त भऽ के रथ पर बैस गेला। आब रथ पर बैसैत देरी हिनका हृदय में भक्ति प्रकट भऽ गेलखिन। भक्तिम पराम उपगमत एवं तत् अचिंतयत। अक्रूर जी मोने मन सोचै छै जे हमर कोन एहन पुण्य कयल रहै जे आइ एहि नयन सम श्याम सुंदर कन्हैया के दर्शन कर। किम मया चरितम भद्रम, की हम नीक काज केने रही। किम तप्तम परमम तपः, कोन हम एहन तपस्या केने रही, कोन एहन हम पुण्य केने रही जे आइ हम भगवान के दर्शन करब। यद द्रक्ष्याम्यद्य केशवम। अक्रूर जी महाराज एहि तरह मोने मोन भाव में भगवान के चिंतन करैत, नाम के रट करैत विदा भेला। रास्ता में फिर सोचै छथिन यदर्चितम, जिनकर चरण के रज के प्राप्ति करे के लेल यदर्चितम ब्रह्म भवादिभि सुरे श्रिया च देव्या मुनवि ससात्वते, जिनकर चरण कमल को उपासना बड़का बड़का देवता करे छै, जिनकर चरण के एक क्षण के लिए लक्ष्मी जी नहीं छोड़े छथिन, आइ ओ चरण के दर्शन हमरा है। श्याम सुंदर कन्हैया गैया चरा के गेल हेथिन, गौशाला में बैसल हेथिन, हमरा देखथिन तो कहथिन आओ कक्का आओ अक्रूर काका प्रणाम, पैर छू के गोर लगथिन, हाथ पकड़ के लऽ जेथिन, पलंग पर बैसेथिन, हमरा पैर के जैप देथिन, कियाकि रिलेशन में तो हम कक्का छियै। एहि तरह हरेक चीज सोचि लेलखिन अक्रूर जी महाराज। कृष्ण सकल उर अंतर जामी, जान ले आपन अनुगामी। श्याम सुंदर कन्हैया के हम संबंध में कक्का छी, यद्यपि हम कंस महाराज के दूत छी, लेकिन तैयो बुझि जथिन जे अक्रूर चाचा के मजबूरी छै, ताहि दुआरे अक्रूर काका हुनकर पत्र लऽ के आबि रहल छै। साँझ भऽ गेलै महाराज। ददर्श कृष्णम रामम च ब्रजे गोदोहणम गतो। साँझ समय में जखन अक्रूर जी महाराज एला तऽ देखलखिन भगवान गौशाला के बाहर में बैसल रहे, बलराम जी सेहो बैसल रहथिन। ई देखे देरी रथ पर से कूदे गेलखिन, सीधे उतरलखिन नहि। पपात चरणोपान्ते दंडवद राम कृष्णयो। सीधे कूद गेलखिन भगवान के पैर पर। पपात चरणोपान्ते दंडवद राम कृष्ण, भगवान के चरण पर। किशोरो श्यामल श्वेतो श्रेणिकेतो बृहद भुज। भगवान दौड़ के आबि कऽ क्रूर काका के प्रणाम, हाथ पकड़ के लऽ गेलखिन घर। चचा बड़ दूर से एलहुँ, थाकि गेल आयब, कनि पैर दाबि दै छी अहाँके। तऽ बलराम जी एकटा टांग एकटा टांग भगवान। देखियौ जगत के स्वामी अपना भगत के चरण के दबबै छथिन, कियाकि भगवान अपना से श्रेष्ठ अपना भक्त के मानै छथि। अपना भक्त के लेल भगवान की नहि करै छथिन। चारि गो संप्रदाय छै महाराज भारतवर्ष में, चतुर्व्यूह। भगवान के जेना 24 अवतार छै, तो 6 चके 24, ओकरा 4 भाग में बांटि दियौ, 6 भाग में 4, 6 चके 24 भेलै। चतुर्व्यूह जेना भगवान कृष्ण अवतार में चतुर्व्यूह बनि के प्रकट भेलथि। श्री कृष्ण, श्री बलराम जी, प्रद्युम्न जी, अनिरुद्ध जी, चारि रूप में। रामावतार में जना राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न बनि के प्रकट भेलखिन, तहिना वैष्णव संप्रदाय में 4 गो संप्रदाय छै। श्री संप्रदाय, ब्रह्म संप्रदाय, रुद्र संप्रदाय और सनकादिक संप्रदाय, निम्बार्क संप्रदाय जकरा कहल जाइ छै। ई 4टा संप्रदाय छै महाराज। श्री संप्रदाय के जे आचार्य छथिन, दक्षिण भारत में श्री श्री रामानुजाचार्य जी महाराज भेलखिन और उत्तर भारत में श्री श्री रामानंदाचार्य भगवान भेलखिन। ओहिके बाद महाराज ब्रह्म संप्रदाय छै और ओहिके बाद महाराज ब्रह्म संप्रदाय के प्रवर्तक भेलखिन श्री विष्णु स्वामी जी, रुद्र संप्रदाय के श्री मध्वाचार्य जी और सनकादिक संप्रदाय के मुख्य आचार्य भेलखिन श्री निम्बार्क भगवान। तो श्री रामानुजाचार्य जी के छथिन? साक्षात लक्ष्मण जी छथिन। रामानंदाचार्य जी के छथिन? स्वयं राम छथिन। सबके अवतार भेलनि। और सनकादिक संप्रदाय में निम्बार्क भगवान के छथिन? ई साक्षात चक्र सुदर्शन छथिन भगवान के। और श्री रंग देवी जी जे छथिन राधा रानी के सखी, से छथिन युगल मिश्रित अवतार छनि भगवान। तो रामानुजाचार्य जी महाराज पूरा भारतवर्ष के भ्रमण केलखिन, वैष्णव सिद्धांत के प्रकट केलखिन, अन्य सिद्धांत मतावलंबी सबके परास्त केलखिन महाराज। कियाकि समाज में नाना तरहक वेद के विपरीत आचरण होइत रहे। ई जखन गेलखिन जगन्नाथपुरी, जगन्नाथ भगवान के दर्शन करे ले, तो जगन्नाथ मंदिर में जेबै तऽ अहाँ देखबै पंडा सब छथिन, मंदिर के पुजारी सब, बहुत पुजारी छथिन जे सेवा पूजा करै छथिन, लेकिन ओ वैदिक रीति से पूजा नहीं करैत रहथिन। ढोल पिपी बजा के जना तना अपन भगवान के पूजा पाठ कऽ लेलहुँ। तो रामानुजाचार्य जी, लक्ष्मण जी महाराज नियम कानून के एकदम कड़गर लोग। लक्ष्मण जी नियम कानून के विपरीत काज नहीं कऽ सकै छै। तो रामानुजाचार्य जी महाराज सबटा पंडित के भगा देलखिन मंदिर से, भागो यहाँ से, एगोटा के लुरि नहीं छै, नहि वेद मंत्र अबै छै, ने एगोटा के श्लोक अबै छै, ने एगोटा के छिछा बढ़िया छै, सबटा खाली ढोल पीपी बजबैया, कीर्तन करैया, भगवान के सेवा पूजा, निकलो यहाँ से, सबके निकालि देलखिन। और बेचारा सब मंदिर के पाछू में जाकर कनैत भगवान के गुहार केलकै, मंदिर के भगवान के पुकार, तो भगवान प्रकट भेलखिन जगन्नाथ जी। रामानुजाचार्य जी से कहलखिन रह दियो एकरो सबके, ई हमर पुजारी छी, सबटा भक्त छी हमर। रामानुजाचार्य जी नहीं मानलखिन बात के। आचार्य बात नहीं मानी छथिन, आचार्य शास्त्र सम्मत जे बात रहते से भगवानों के बात नहीं मानथिन, नहीं मानलखिन बात। लेकिन भगवान तो भक्त वत्सल छै, द्रवीभूत भ गेलखिन भगवान। जखन रामानुजाचार्य जी महाराज राति में सुतलखिन, हजारों चेला रहन संग में, तो भगवान गरुड़ जी से कहलखिन एकटा काज करू, सबको सुतले में उठा के हिनका सबके दक्षिण भारत पठा दियो और पहुंचा दियो। तो गरुड़ जी सबके अपना पीठ पर बैसा के आ दक्षिण भारत पहुंचा देलखिन श्रीरंग जी के दरबार में। क्योंकि भगवान कहे भले मंत्र नहीं आवो, भले विधि विधान नहीं आवो, लेकिन भगवान के जे भक्ति करे वाला भक्त छथिन से हुनका बहुत प्रिय छथिन। भगवान सब पंडा के बजा लेलखिन, आओ अहाँ सब जे कीर्तन करै छी से हमरा बड नीक लगैया, अहाँ सब ढोल पिपी बजबै छी से हमरा बड नीक लगैया, अहाँ कीर्तन करू खूब। एमहर जे भोर में उठलथि रामानुजाचार्य जी, तो कतऽ जगन्नाथ जी, कतऽ दक्षिण भारत। तो बुझि गेलखिन जे भगवान के ई लीला छियनि, भगवान हमरा एतऽ से भगा देलथि, लेकिन अपन भक्त के भगवान चाहे केहनो नौ में भक्त प्रणश्यति। अहाँ सोचियो कतऽ करोड़ जी, कतऽ भगवान, असे भगवान चरण दबबै छथि। अवतीर्णो जगत्यर्थे स्वांसेन बल केशवो, जे जगत के पवित्र करे ल भगवान अवतार धारण केलथि हैं, ओ केहन काज करे छथि से देखियो। भगवान चरण दबा रहल छथि किनकर? अपन भगत के। या भगवान के कोमलता छियै, या भगवान के सुशीलता छियै, या तऽ महाराज कमाल छै जे जन जन प्रिय भगवान भऽ गेला। घरे घरे लोक हुनकर भक्ति करै छथिन। अखनो लोक वृंदावन जाइ छथि, आन किछु आनैत नहि आनैत लोक के मोन होइ छै लड्डू गोपाल लऽ के चलि जाय गाँव पर। अब बस चलो तो 10-15 टा उठा लेते महाराज, एक आध टा के कहिए, कियाकि वो लड्डू गोपाल के मुखमंडल के देख के ककर मन नहि पिघलि जाइ छै महाराज। श्याम सुंदर कन्हैया के रूप माधुरी के देख के होइ छै लोक के जिनका लक विदा भऽ जाय। तैं हिनकर नामे छनि कृष्ण। ई सबके मन के मोहि लै छथिन, हिनकर नाम छनि मनमोहन। ताहि दुआरे मिथिला मे मिथिलानी सब कहै छथिन, अहाँ हमरा सब दिस ताकू ने, अहाँके नजर में किछु जादू भरल है। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन। जादू भरे नैन, जादू भरे नैन, ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन। ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन, ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन। ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन। हरि बोल। कनी पुरुष वर्ग सब कनी पाछू भऽ जाओ, नीचा में जे बैसल छी, कियाकि माताजी सबके संख्या बेसी भऽ जाइ छै। कनी कनी पाछू भऽ जाइयो अहाँ सब, अहाँ सबके पाछू में जगह छै बहुत रास। हरि बोल। मत मनी मोरिया जुलूफ कार कारे, माथे मणि मोरिया जुलूफ कार कारे, मत मनी मोरिया जुलूफ कार कारे, सुंदर ललाट पर तिलक उजियारे, सुंदर ललाट पर तिलक उजियारे, लागे जेन भौड़ा, लागे जेन भौड़ा पसारे दूनू रे जुलूम तोरे ने। लागे जेन भौड़ा पसारे दूनू रे जुलूम तोरे ने। जादू भरे नैन, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे ने। ओ हमार मोहना जुलूम तोरे ने। ब्रकुट कटीली गुलाब की डाली, त्रिकुट कटीली गुलाब की डाली, गोर गोर अखियां कैल कजरारी, गोर गोर अखियां कैल कजरारी, लागे जिन चंदा, लागे जिन चंदा के तरे रैन रैन जुलूम तोरे नैन। लागे जिन चंदा के तारे तारे नैन जुलूम तोरे नैन। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे नैन। ओ हमार मोहना जुलूम तोरे नैन। हरि बोल। सखी सब कहै छथिन राम जी के देख के, मुख में मधुर मुस्कान छवि प्यारी, में मधुर मुस्कान छवि प्यारी, मुख में मधुर मुस्कान छवि प्यारी, मुख में मधुर मुस्कान छवि प्यारी, जन्म जन्म मन होइए जे निहारी, जन्म जन्म मन होइए जे निहारी, लागे जिस नेह के, लागे जिस नेह के न पावे जिया चैन, जुलुम तोरे लागे जिस नेह के न पावे जिया चैन, जुलुम तोरे। जादू भरे नैन तोरे, जादू भरे नैन, ओ हमारे मोहना जुलूम तोरे, ओ हमारे मोहना जुलूम तोरे, ओ हमारे मोहना जुलूम, ओ हमारे मोहना जुलूम तोरे, ओ हमारे मोहना जुलूम तोरे, ओ हमारे मोहना जुलूम तोरे, ओ ओ हमारे कान्हा जुलूम तोरे, ओ हमारे कान्हा जुलूम। एहन भगवान छै। पपाद चरणो पान्ते दंडवद राम कृष्णयो। भगवान प्रणाम केलखिन है, भगवानों को प्रणाम केलखिन है। गृहीत्वा पाणिना पाणि आणयत सानुजो गृहम। भगवान अपना घर में अनलखिन है। भगवान के तो सबटा बात बुझले छनि। नंद बा के जाके कहलखिन तो भगवान श्याम सुंदर बलराम जी कहलखिन हमहूँ जायब, हमहूँ जायब। नंद बाबा तो कोनो भी बात के काटे नहीं छथिन। ठीक छै लल्ला, अहूँ चलब। घोषणा करा देलखिन। कंस महाराज यज्ञ कऽ रहल छथि, बड़का उत्सव भऽ रहल छै मथुरापुरी में, बड़का मेला लागि रहल छै। तऽ जे केओ जाय चाही ओ कंस महाराज के लेल भेंट सामग्री लऽ के काल्हि भोरे भोर हमरा गाम पर में आबि जाय, हमरा संगे चली। एवं अघोषयत छत्रानंद गोपः स्वगोकुले। घोषणा कऽ देलखिन। घोषणा भऽ गेलै महाराज। ग्वाल बाल सब सब गोटे आबि गेलथि, बड़का बड़का गोप सब सेहो जिनका सबके जेबाक रहनि, सामंत जी सब, मुखिया जी सब, सरपंच जी सब, प्रधान जी सब, ओ सब सब आबि गेलखिन महाराज। कियाकि वृंदावन कोनो कनिए टा के तऽ छै ने, वृंदावन बहुत विस्तार छै। जे विस्तार शास्त्र में देलखिन से अखनो नहि छै। गोवर्धन जी के कते विस्तार रहे देलखिन महाराज। गोवर्धन जी एतेक ऊंच छलखिन जे दुपहरिया के बाद जे रौद होइ छै पश्चिम से अबै छै पूब दिस के, से रौद वृंदावन में नहि अबै छलै। तते ऊंच छलखिन गोवर्धन जी जे दोपहर के बादे साँझ भऽ जाइ छलै, कियाकि बड ऊंच रहती। लेकिन गोवर्धन जी के श्राप पड़ि गेल छनि, पुलस्त मुनि श्राप दऽ देने छथिन। एक तिल तिल घटि रहल छथिन रोज, एक तिल तिल घटि रहल, तैं आब देख रहल छियनि। समय एतै जे गोवर्धन जी धरती में प्रवेश कऽ जेथिन, आ जाहि दिन धरती में प्रवेश कऽ जेथिन वएह दिन धरती पर प्रलय आबि जेतै। ई प्रमाण छै। अहाँ शिव महापुराण देवी भागवत में पढ़ियौ, एहि धरती के दूटा अंग नहि छै महाराज। ई दूगो क्षेत्र धरती के अंग नहि छथि। कोन क्षेत्र? काशी और वृंदावन बरसाना। ई आनल गेल छथिन ऊपर से। ई काशी के त्रिशूल पर बसेने छथि भोला बाबा। आ वृंदावन धाम समस्त ब्रजमंडल के राधा रानी ऊपर से लऽ के आयल छथिन। तैं देवी भागवत में देलखिन है जे प्रलय काल जखन एतै तऽ पूरा दुनिया में तऽ प्रलय भऽ जेतै, लेकिन दू ठाम प्रलय नहि हेतै। काशी में प्रलय नहीं हेतै और वृंदावन ब्रजमंडल में प्रलय नहीं हेतै और पूरा दुनिया में प्रलय आबि जेतै महाराज। कियाकि दूटा क्षेत्र अलग छै, ताहि दुआरे ई शक्तिपीठ छियै आ इहो शक्तिपीठ छियै। तऽ राधा रानी के दरबार छियनि और काशी विश्वनाथ मणिकर्णिका भगवती के दरबार छियनि, भोला बाबा के दरबार छियनि। ताहि दुआरे बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। घोषणा भऽ गेलै महाराज। जाकि घोषणा भेलै, गोपी सबके जखन पता चललै हमर प्राण धन प्राण वल्लभ प्राण प्रियतम प्राणाधार प्राणेश चलि जेतै, ई सुनैत देरी हुनका सबके बहुत कष्ट भेल। ओ सब कानऽ लगलखिन जोर जोर से। पहिले तऽ विश्वास नहि भेलनि, लेकिन जखन पता चलि गेलनि वास्तविक में चलि जेतथि तऽ विधाता ब्रह्मा जी से कहै छथिन, हे विधाता ब्रह्मा जी, अहाँ हमरा सबके हृदय में प्रेम अहाँ किया देलहुँ, ई आँखि किया देलहुँ, एहिसँ बढ़िया आन्हर रहितहुँ। अगर आन्हर रहितहुँ तो श्याम सुंदर कन्हैया के रूप माधुरी के दर्शन नहीं होइत। अहो विधाता तब न क्वचित दया, आग कनियो दया नहीं है। संयोज मैत्रिया, किया दोस्ती करेलो, किया प्रेम करेलो, प्रणेण देहिण, हमर उसको शरीर से हुनकर शरीर के ई संबंध क्या स्थापित करवेलो, हाँ तन मन धन हमारा निछावर क्या करवेलो। तांश्चाकृतार्थान वियुनंश पार्थकम, और ऐ हाँ अलग कऽ रहल छी, अलग भेला पर हम केना रहब, ओ हमर प्राण छिया, शरीर से प्राण जाइ छै तऽ शरीर दुर्गंधित भऽ जाइ छै। अहाँ ई नहि सोचलियै जे गोपी सब केना के जीते, विक्रीडितम तेरभक चेष्टितम यथा, अहाँ हमरा सब सने खेल कऽ रहल छी, खिलवाड़ कऽ रहल छी। क्रीडितम क्रीड़ा के विषय नहि छियै, प्रेम खेला नहि छियै, संबंध खेला नहीं छियै महाराज। खेल के मैदान में खेल होइ छै, संबंध में जखन खेला होबऽ लगै छै ने तऽ संबंध संबंध नहीं रहै छै, संबंध विवेक से स्थापित कयल जाइ छै। प्रेम संबंध में विवेक से व्यक्ति एक दोसर के एहिठमा जाइ छै व्यक्ति, नहीं तऽ संसार में ककरा से ककरा संबंध छै, ककरा एते फुर्सत छै महाराज। लेकिन जाहि हृदय से अपेक्षा रहै छै लोक के, ताहि दुआरे लोक एक दोसर के जाके लोक भेंट करै छै, एक दोसर के सुख दुख में व्यक्ति जाइ छै। लेकिन यदि ओकरो लोक खेला बुझि जेतै तखन व्यक्ति के बड़ा कष्ट होइ छै। देखियौ एते टाइमो देलियै एकरा, तैयो ई हमरा बुझि रहल नाटक। गोपी सब कहै छथिन जे अहाँके यदि एहने मोन है तऽ दुनिया बनेलियै किया? के कहलक दुनिया बनाबै लए अहाँके? प्रेम खेला नहीं छी। एहि तरह गोपी सब कान लगलखिन महाराज। उर अति दाह बिरह की ज्वाला अहो सिया राम, उर अति दाह बिरह की ज्वाला अहो सिया राम, तेरत कहाँ गए नंद लाला अहो सिया राम, तीरथ कहाँ गयो नंद लाला आहो सिया राम, गुंज माल बन माला धारी अहो सिया राम, कुंज माल बन माला धारी आहो सिया राम, कहाँ गए श्री कुंज बिहारी अहो सिया राम, कहाँ गए श्री कुंज बिहारी आहो सिया राम, यद्यपि हम ते भय अपराधा अहो सिया राम, यद्यपि हम ते भय अपराधा आहो सिया राम, तजन चाहिए नहीं कृपा अगाधा अहो सिया राम, तजन चाहिए नहीं कृपा अगाधा आहो सिया राम, सब गोटे कानऽ लगलखिन। तजन चाहिए नहीं कृपा अगाधा, हे श्याम सुंदर कन्हैया, अहाँ निर्मोही केना भेलहुँ, अहाँ एहन निष्ठुर केना भेलहुँ, एहन कठोर केना भेलहुँ, अहाँ केना सोचै छियै जे अहाँ सबके बिना जीव जायब। दासा मुकुंदो मधुमंजु भासिते गृहीत चित्त परवान मनस्वपी, हमर सबके मन चोरा लेने छी, चित्त चोरा लेने छी, सब किछु चोरा लेने छी, अब हम दुनियादारी में मन के लगेबे तो लगेबे केना। सांसारिक काज करे के लेल व्यक्ति के ई शरीर एकदम फिट चाही, मन दुरुस्त चाही, लेकिन प्रेमी व्यक्ति के मन मन तो महाराज लूट कर ले गया दिल जिगर सावरा जादूगर। हमर तो मन अहाँ चोरा के लऽ के चलि गेलहुँ, आब ई दुनिया में हम केना के काज करबै से कहू। ए श्याम सुंदर कन्हैया, सुखम प्रभाता रजनीय मासी सह, कलिका रात्रि हमरा सबके लेल श्मशान भऽ जायत, मथुरा के लेल नीक भऽ जेतै। हमर सबके मुख कमल श्याम सुंदर, हमर ध्रुव, हमर सत्य, हमर सबके प्राण चलि जेतै काल्हि, ई सोचि के महाराज सब बड़ कानऽ लगलखिन। एवं ब्रुवाणा विरहा तुरा वृषम ब्रज स्त्रिय कृष्ण विषक्त मानसा। भगवान में मन डूबि गेल रहनि, हुनकर तऽ तन मन धन सबटा कृष्ण रहथिन, कृष्ण के अलावा किछु नहि रहथिन। भगवान श्याम सुंदर के भरोसे जकर जीवन चलैत रहै छै ओ केना जीतै महाराज। हाँ, बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। कथिले प्रीत लगे ले रे जोगिया, लगे ले रे जोगिया, तोरा बिना तोरा बिना बचने सुहाय। कथिल प्रीत लगौले रे जोगिया, लगौले रे जोगिया, तोरा बिना किछु ने सोहाय। तोरा बिना किछु ने सोहाय। तोरा हाथक पान सपन भेल रे जोगिया, सपन भेल रे जोगिया, तोरा बिना निंदियो ने आ। तोरा हाथक पान सपन भेल रे जोगिया, सपन भेल जोगिया, तोरा बिना रहलो ने जाय। कथी लेल प्रीत लगोले रे जोगिया, लगे ले रे जोगिया, तोरा बिना किछु ने सोहाय। हो काठ के पलंग कते भावै रे जोगिया, भावै रे जोगिया, तोरा बिना रहलो ने जाय। रे जोगिया, कते भावै रे जोगिया, तोरा बिना निधियो ने आय। कथी ले प्रीत लगौले रे जोगिया, लगोले रे जोगिया, तोरा बिना किछु ने शोभा, तोरा बिना किछु ने शोभा, तोरा बिना रहलो ने जाय, तोरा बिना रहलो ने जाय। सब गोपी सब कहि रहल छथि। एवं ब्रुवाना बिरहा दुरावृसम ब्रजस्त्रिय कृष्ण विसक्त मानसा विसृज लज्जाम रुदुस्वरम गोविंद दामोदर माधवेति। ई कहि कहि के पुकार कऽ रहल छथिन, लेकिन भगवान निष्ठुर बना कऽ अपन छाती के भगवान प्रातः काल नित्य कर्म से निवृत्त भऽ कऽ अक्रूर जी के रथ पर सवार भऽ गेलथि। गोपी सब चारू दिस घेरने जे भगवान हमरा सबसे बातो कम से कम करतथि, लेकिन भगवान एकटा दूत पठा देलखिन और कहलखिन जाओ जाके कहबनि जे हम निश्चित आयब, हम जा रहल छी तऽ परमानेंट नहि जा रहल छी, हम आबि जायब निश्चित, आइ जाइ छी काल्हि रहब परसू वापस आबि जायब। एहि संतोख हृदय में धारण कऽ के गोपी सब अपना घर में रहि गेलथि। लोक नहि कहै छै जाय काल में फेर आयब, जाइ छी आबै छी। तो भगवानों के साहस नहीं भेलनि जे गोपी के प्रेम के सामने में जाकर नजर से नजर के मिलावी, कियाकि गोपी गोपी के प्रेम अथाह प्रेम छै, जकरा नापल नहीं जा सके, जकरा गिनती नहीं कयल जा सके। एहन प्रेम एहि जगत में के कऽ सके। भगवान जमुना के तट पर एलथि, अक्रूर जी महाराज नहायल जमुना जी के जल के भीतर प्रवेश केलथि। श्याम सुंदर कन्हैया दिव्य रूप के दर्शन करा दिलखिन भीतर में। भगवान आदेश दिलखिन अक्रूर जी जे गोपी हमरा प्रेम के लेल अपन सर्वस्व के त्याग कऽ सकैए ओहि गोपी के छोड़ि कऽ हम जा सकै छी। ताहि दुआरे एक रूप अहाँ लऽ कऽ जाओ, एक रूप से सदैव हम वृंदावन में वास करब। भगवान एक रूप से प्रत्यक्ष रूप से भगवान सदैव वृंदावन में रहै छथि और ओ रूप कखनो वृंदावन से बाहर नहीं जाइ छथि। वृंदावनस्य वृंदावनम परित्यज्य पादमेकम न गच्छति। वो ब्रह्म, वो परमात्मा, वो श्री कृष्ण कभी वृंदावन का परित्याग नहीं करता। जेना जनकपुर में जे कोहबर घर छै महाराज, जतऽ से राम जी दुल्हा रूप से जे बैसले से ओहिना बैसले छै। कखनो जाओ तो जाके देखबै दुल्हा सरकार बैसल छै, कखनो कोहबर घर के त्याग नहीं करै छै। अवध बिहारी नाम सुनने हेबनि, बांके बिहारी सुनने हेबनि, वृंदावन बिहारी सुनने हेबनि, लेकिन जनकपुर में भगवान के एकटा नाम छनि कोहबर बिहारी। राघव जी कोहबर बिहारी, ढिठाई माफ की जाए हमारी। कोहबर बिहारी सरकार छे, बोले प्रेम से कोहबर बिहारी सरकार की जय हो। तो भगवान दर्शन दिलखिन, मथुरापुरी पहुंचला। अक्रूर जी कहै छथिन हम अहाँके भक्त छी, हम अहाँके छोड़ि कऽ नहि जा सकै छी। हम त्यक्तुम नारहसी माम नाथ भक्तम ते भक्त वत्सल। हमरा नहि छोड़ू सरकार, हम अहाँके भक्त छी, अहाँके जाबे अपना घर नहि लऽ जायब ताबे हम नहि जायब। हमर घर के पवित्र कऽ दिअ अपन चरण रज से, अपन चरणामृत से। चलू हमरा घर। भगवान कहलखिन अखन नहि जायब हम, जाबे कंस रूपी अत्याचार के खत्म नहीं करब हम ताबे हम पहुँचनाइ नहीं करब। तो भगवान मथुरापुरी के दर्शन करे ले विदा भेला। सब दौड़ गेलखिन भगवान के दर्शन करे ले। राम कृष्ण आए पुर माही, राम कृष्ण आए पुर माही, राम कृष्ण आए पुर माही, राम कृष्ण आए पुर माही। सुनि पुर जन पुनि पुनि पुल काही, पुन जग पुन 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 गाही, सुनि पुर जन पुनि पुनि पुल काही, पुन जग पुन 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 गाही। राम कृष्ण आए पुर माही, राम कृष्ण आए पुर माही। कामिनी बुद्धि पीता पीताम्बर धारी, भामिनी दुत पीताम्बर धारी, सखी सो प्रीतम राधा प्यारी, सखी सो प्रीतम राधा प्यारी, जय जय जसुमति अजीर बिहारी, जय जय यशुमति अजिर बिहारी। भगवान मथुरापुरी में प्रवेश केलखिन। मथुराम प्राविशद गोपे दिदृक्षु परिवारितः, भगवान के सब स्वागत केलखिन। अद्भुत स्वागत भगवान के बने। भगवान जखन शिव मंदिर दिस जाइत रहे जे जाके शिव मंदिर के दर्शन करी, शिव धनुष के दर्शन करी, जे यज्ञ हेते, तऽ रास्ता में एकटा धोबी भेट गेलखिन, कपड़ा लेने सुंदर सुंदर कपड़ा लऽ के जाइत। इमर ग्वाल बाल सेहो एलखिन भगवान के संगे। ग्वाल बाल सब हड़बड़ी में आबि गेलखिन, लेकिन एतऽ मथुरा में देखलखिन सुंदर सुंदर कपड़ा पहिरने राजकुमार सब घूमे। देखे के तऽ लोक के सेहनता होइ छै, देखे के व्यक्ति हरेक चीज देखे के, ओ पढ़ल के हमहूँ पढ़ब, ओ घर बनेल के हमहूँ बनायब, ओ गाड़ी किनल के हमहूँ किनब, ओ सुंदर कपड़ा किनल के हमहूँ किनब। देखे के ने लोग सबटा चीज के सेहनता आई जाए। लोग नहीं देखो तो सेहनता नहीं हेतै भाई। जोगी मुनि महात्मा जे जंगल चलि जाइ छथि से किया नहि देखबै नहि सेहनता है, आ देखबै तऽ सेहनता भऽ जाए। देखे कोई छै। ध्रुव जी महाराज के जे जन्म लेबऽ पड़लनि फेर से, से किया लेबऽ पड़लनि? ध्रुव जी महाराज पूर्व जन्म महात्मा रहे, परम तपस्वी रहे, आ केवल 5 महीना में भगवान के दर्शन भऽ जेतनि तते तपस्या भऽ गेल रहे। यदि आसन 5 महीना और लागल रह जेतनि तो भगवान के दर्शन भऽ जेतनि। लेकिन संजोग से जंगल में राजकुमार सब एलै पिकनिक मनबै लए, नटुआ सब नाचऽ लगलै, मृदंग बाजऽ लगलै। ओहि महात्मा जी जे सुनलखिन पायल के झनकार, मृदंग के थाप, ओ सुंदर गीत, राग लहर, इच्छा भेलनि कनि जाके देखिए। ओ समाधि में बैसल महात्मा 5 महीना में भगवान भेट जेथिन, लेकिन इच्छा भेलनि कनि जाके देखिए। ओ जे गेलथि ऑर्केस्ट्रा देखे के लेल, भगवान कहलखिन देखियौ हिनका अखनो इच्छा छनि एहि चीज के, तऽ चलू अहाँके तेहन ठाम जन्म दऽ दै छी जतऽ सब दिन ऑर्केस्ट्रे होइत रहै छै। राजा के ठमा तऽ नटुआ हरदम नचिते रहै छै। नाच मने ऑर्केस्ट्रा खराब नहि लागे, महिला सबके सेहो बड़ नीक लगै छै देखै मे। हँ, पुरुष के तऽ नीक लगिते छै, महिला सबके सेहो नीक लगै छै। बोरा लऽ के जाइ छथिन बैसै के लेल नाच देखै लेल। वएह जे मैथिली प्रोग्राम हेतै, कीर्तन भजन करे वाला कीर्तनिया हेतै, तऽ एकोटा नहि बैसतै जाके। ऑर्केस्ट्रा देखे के लेल शिवुआ जकाँ सब चलि आयल। गवैया जी के छनि एकटा संगी शिबू, ओ जे सुनि जाइ छै कतौ ऑर्केस्ट्रा हेतै तऽ 5 दिन पहिले से बोरा खसा दै छै, धरना दऽ दै छै 5 दिन पहिले से पचकुनिया। ओ जे देखलखिन तै जन्म भेलनि पुनर्जन्म, और राग रंग में जन्म लेलथि तऽ सबसे पहिले माय अपमान केलखिन, पिता अपमान केलखिन। भगवान के भजन के छोड़ि के यदि अहाँ संसार में अपमानेटा हैत। तहन गेला जंगल, 5 महीना में भगवान भेट गेलखिन। अभी आश्चर्य छै ने जे 5 महीना में भगवान केना भेट गेलखिन, कियाकि पिछला जन्म में सबटा तो कए लेने रहथिन, 5 मास तऽ बाकी रहे, तैं भगवान प्राप्त भऽ गेलखिन। तैं संसारक दृश्य के देखे के सहनता नहीं करू, अखियां हरि दर्शन की प्यास। भगवान के दर्शन के लेल एहि नयन के हरदम प्यासल राखू। भगवान के दर्शन, भक्ति के दर्शन, भागवत के दर्शन। तो ग्वाल बाल सबके मोन रहन लटकल, तो भगवान कहलखिन धोबी मामा एहिमे से कनि 2-4 टा कुर्ता देबै कनि पहिरे लए हमर संगी सबके, सखा सबके। ओ धोबी गरमा गेलै, कहलखिन एके मुका मारबो अखने मुँह कंटेर कऽ देबो। ई कपड़ा छी महाराज कंस के, हुनकर बेटा सबके छियै, ई तोरा नहि दऽ सकै छियौ। तो ओ कहलखिन एक मुक्का मारबो। भगवान एना के ओंगड़ी लऽ के मारलखिन, ततनी में गर्दन कटि के खसि पड़लै नीचा। धोबी मामा के गर्दन कटा गेल। ई धोबी के रहथि? रामावतार में जानकी जी के कलंक देने रहथिन सएह धोबी। कृष्णावतार में बदलाव से लेलखिन। राधे बेस कम कर बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। तो भगवान ओहिमे से कपड़ा निकालि के ग्वाल बाल सबके देलखिन, सब पहिर लेलथि। आगू बढ़ला तऽ एकटा दर्जी के घर रहनि। ओ कपड़ा देलकै तऽ लेकिन ढील ढील रहे, सेटिंग नहि रहे महाराज। अब दोसर जे दै छथिन से तऽ एकदम टाइट फिटिंग तऽ देथिन नहि, नापि कऽ तऽ ढील ढील रहै छै। तऽ दर्जी सबके टाइट फिटिंग कऽ देलखिन, तऽ भगवान हुनको आशीर्वाद देलखिन, मुक्त कऽ देलखिन। आगू बढ़ला तऽ सुदामा नाम के माली के घर रहे, तऽ सुंदर माला बना के सुदामा नाम के जे माली छथिन, ई महाराज भगवान के परम भक्त। भगवान के अवतार में 3 टा सुदामा जी भेलखिन। एकटा वृंदावन के सुदामा जी जे सखा छथिन, एकटा मथुरा के सुदामा जी जे माला बना के भगवान के अर्पण केलखिन हँ भक्त सबके, और एकटा सुदामा जी एखन द्वारकापुरी में एतथि। ई जे माला अर्पण केलखिन भगवान के, तऽ भगवान सोचै छथि की हिनका दिए, तऽ हुनका आयु के वरदान देलखिन, यश के वरदान देलखिन, सुंदरता के वरदान देलखिन और लक्ष्मी के वरदान देलखिन। इति तस्मै वरम दत्वा श्रियं चान्वय वर्धिनी बलमायुर्यशः कांतिम निर्जगाम सहाग्रज। तैं भगवान के सुंदर सुंदर माला बना के लोक सब दै छथिन, और जे भगवान के सुंदर बनबै छथिन, भगवान हुनकर जीवन के सुंदर बना दै छथिन। हमरा कर्तव्य की है? पहले भगवान के सुंदर बनो, तखन अपने सुंदर बनू। आ भगवान के लिए नीक सोचबे तो भगवान अहाँ के लिए नीक सोचबे करते। तैं पहले भगवान के लिए सोचियो। सांसारिक व्यक्ति अपना लेल सोचै छै महाराज, लेकिन भगवान के जे भक्त होइ छथिन ओ भगवान के लेल सोचै छथिन। आगू बढ़लै तो कुब्जा महारानी चानन लेने जाइत रहथिन। कुब्जा महारानी पूर्व जन्म के भगवान के भक्त छथिन, शूर्पणखा रावण के बहिनी। आ शूर्पणखा जखन मेकअप करा के ले भगवान तकबे नहि केलखिन। ई बुढ़िया भीतर में बुढ़िया है आ बाहर से जवान बन के हमरा ठोके ले आयल हन। मोहि कपट छल छिद्र न भावा, हमरा तऽ कपट प्रिय नहीं है। तो भगवान शूर्पणखा के स्वीकार नहीं केलखिन। वह शूर्पणखा जखन कुरूप बन के भगवान लग में एलखिन है, तो भगवान हृदय से लगा के ओकरा हाथ से चानन लगा के सबके चानन लगा देलखिन है, और भगवान के चानन देलखिन है। और चानन के बदला में भगवान की देलखिन है, तो ओकर पूरा टेर शरीर के सुंदर बना देलखिन भगवान। दबी चरण भुज पीठ दवाई, अरो लही चिबुक पकड़ी उचकाई। भगवान जे स्पर्श केलखिन से सुंदर भ गेलै महाराज। सुंदरे किम न सुंदरम, सुंदर के संग करबे तो सुंदरे बनबे, खराब व्यक्ति के संग करबे तो खराब भ जाए, नीक व्यक्ति के संग करबे तो नीक बन जाए महाराज। ताहि दुआरे नीक व्यक्ति के संग करबाक चाही। आब तो कुब्जा महारानी के मन गदगद भ गेलनि महाराज। भगवान आगू बढ़लनि, शिव मंदिर पर गेला तो शिव मंदिर पर जाके भगवान सबसे पहले शिव धनुष के तोड़ देलखिन। करेण वामेन सलील मुद्रितम सज्जम च कृत्वा निमिषेन पश्यताम। वो शिव धनुष जे टूटले, हाहाकार मचले महाराज। कुबलिया पीर हाथी के दारू पिया के भगवान पर दौड़ा देलकै। भगवान ओ कुबलिया पीर हाथी के वध क देलखिन। रंगभूमि में प्रवेश कले जगह अखाड़ा रहे दंगल, पहलवान सब तेल पिजबैत रहे महाराज। छाती में तेल, बही में तेल, गड्ढा में तेल, जांग में तेल। आ महाराज उस सभा में जखन प्रवेश केलखिन भगवान, तो सब अलग अलग भावना से भगवान के, जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। राजकुंवर ते अवसर आए, राजकुंवर ते ही अवसर आए, मनहु मनोहर तन छाए, मनहु मनोहर तन छाए, मनहु मनोहर तन छाए, मनहु मनोहर तन छाए। तेहि चन कृष्ण मध्य धन तोरा, तेहि चन कृष्ण मध्य धन तोरा, भरे भुवन धुनि घोर कठोरा, भरे भुवन धुनि घोर कठोरा। जिनकी रही भावना जैसी, जिनकी रही भावना जैसी, प्रभु मूर्ति देखी तिन तैसी, प्रभु मूरत देखी तिन तैसी। जिनकर जेहन भावना रहे ओहि भावना से भगवान के दर्शन कले। जिनकी जैसी भावना तिन तैसे प्रभु दीख, निराकार साकार प्रभु वेद पुराण सुदीख। भगवान के दर्शन क के सब गदगद भ गेलै। तऽ भगवान जखन सभामे प्रवेश केलखिन तऽ मल्ला नाम सनिर्नृणाम पहलवान सब देखलकनि बड़का पहलवान आबि गेलथि, स्त्री सब देखलखिन हमर स्वामी आबि गेलथि, ग्वाल बाल देखलखिन हमर सखा आबि गेलथि, और कंस महाराज देखलखिन हमर मौत आबि गेल। कृष्ण में काल देखा रहल छथिन हुनका, मृत्यु भोजपते विराट विदुषाम। तो भगवान के जखन ललकारा दिलकन ओ पांचों पहलवान, तो भगवान बलराम भैया के संग धोती के फेंटा कस के कूद गए। खेल खेल में भगवान ओ पांचों पहलवान के महाराज धूरा चटा दिल। मैर मुक्का से प्राण पखेरु सल तोसल कोड चानुर मुष्टि के मुंह कान फाड़ दिलखिन भगवान। आब तो महाराज कंस महाराज के मिर्गी लग गए। 21 हाथ ऊंच सिंहासन ते पर कंस महाराज बैसल, भगवान छिटकिनी मारे पहुंच गए। भगवान के देखलकनि से ओकर देह थरथरा गेल। भगवान केस पकड़ने कूद गेलखिन रंगशाला में, मैर मुक्का से भगवान ओकर प्राण के छीन लेलखिन। दिव्य विमान के बजा के भगवान कंस महाराज के विमान पर बैसा के भगवान कहलखिन चलू आगू हम अबै छी। कंस के सदगति दऽ देलखिन। आब अहाँ सोचैत हेबै जे कंस महाराज एते पापी, ओहि कंस के भगवान सदगति किया देलखिन? एहि दुआरे जे भले ओ राक्षस रहे लेकिन दिन राति भगवाने के याद करै छलनि ओ। और एतेक याद तऽ हमरो अहाँके नहि कयल हैत, कियाकि हम अहाँ तऽ दिन तका के भगवान के याद करै छी। दिन तका के फला दिन भगवानक पूजा करब। सब चीज से जखन छुट्टी भऽ जायत तऽ नहा ले, भूख लागे के जखन बेर आयत तखन नहायब। लोग स्नान किया करै छै? भूख नहि लगतै तऽ लोग नहि नहायत। आब जखन ताव दै छै महाराज, कहै छै आब जल्दी से नहा लै छी कियाकि भूखो लागि गेलै। एकर मतलब छै महाराज सांसारिक व्यवहार के लेल हम अहाँ सबटा काज कऽ रहल छी। जकरा वास्तविक में प्रेम छै महाराज, ओ प्रेम तऽ प्रेम छै। आ कंस महाराज राति में सुते काल, उठे काल, चले काल, खाए काल, पीबे काल, बैसे काल, हंसे काल, कनित काल, जे कोनो एहन नहीं क्षण हेतै जखन ओ कृष्ण के याद नहीं केने हेतै। सौ नित्य दो विघ्न धिया तमीश्वरम पीबन वदन वा बिचन। पैनो पीबे काल में कृष्ण, सुतैयो काल में कृष्ण, बाजैयो काल में जे बाजै किछो भाषण दै तऽ कृष्णे शब्द मुँह में आबि जाय, कियाकि ओकरा डर रहे जे कृष्ण हमरा मारि देतै, कृष्ण हमर काल छियै, कृष्ण हमर काल छियै। तऽ हमरा अहाँके तऽ डरे नहि, हम तऽ अखज पी के आयल छी, डर कहाँ है हमरा? संसारक डर है, ओ की कहत, ओ की कहत, ओ की कहत, भगवानक डर थोड़े हमरा। जकरा काल के डर भऽ जेतै महाराज, ओ तऽ समय रहैत भगवान के शरण में आबि जेतै। काल के डर नहीं छै व्यक्ति के, तैं भगवान के शरण में नहीं जाइ छै। सर्वेशाम इह भूतानाम एस ही प्रभाव्य, संपूर्ण जगत के उत्पत्ति कारक, प्रलय के प्रलय के कारक और रक्षक भगवाने छथिन। तऽ जे केओ हिनकर तिरस्कार करै छनि ओ कहियो जीवन में सुखी नहीं होइए। न कच्चित सुख मेधते। भगवान के तिरस्कार कर रहल छियनि, मनुख भगवान बनेने छथि, भजन नहीं करै छी, कीर्तन नहीं करै छी, एकटा समय एतै जे महाराज जीवन में कहियो सुखी अहाँके सुख नहीं भेटत, अनंत कष्ट के व्यक्ति प्राप्ति करे। कंस महाराज को उद्धार कऽ देलखिन। कंस के 8टा भाय दौड़ गेलनि, बलराम जी ओकरो मारि देलखिन। मथुरा में धर्म के स्थापना भेलै, उग्रसेन जी महाराज के बंदी गृह से निकालि के राजगद्दी पर राज तिलक भेलै, बसदेव जी देवकी मैया के उद्धार कयल गेलै। और महाराज अब तो खुशी के लहर आबि गेलै हँ कत मथुरा नगरी में। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो। गाइए मस्ती में हरि बोल। जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, हरि बोल हरि बोल हरि बोल भगवान वापस आबि गेलथि वृंदावन मथुरापुरी। गुरुजी के दक्षिणा में गुरु के जे बेटा मरि गेल रहथिन से जमराज लग से इनके भगवान दऽ देलखिन और एहि क्रम में भगवान शंखासुर नामक राक्षस के सेहो उद्धार केलथि। इम्हर उद्धव जी महाराज के भगवान पठेलखिन गोपी सब लग में, तो 6 महीना में अपने ट्रेनिंग लऽ के उद्धव जी महाराज वापस अयला। गेल रहथिन गोपी सबके मोन तोड़ेला, अपने कतौ के नहीं रहलथि। गोपी के चरण के धूल के समेट के उद्धव जी महाराज वापस अयला। वंदे नंद ब्रजस्त्रीणाम पाद रेणु भीक्षण सह, नंद बाबा के ब्रजमंडल में रहे वाली गोपी के चरण धूली के हम बारंबार प्रणाम करै छी, ओकरा अपना मस्तक से लगबै छी। यासाम हरि कथोद गीतम पुनाति भुवरत्रयम, जकर भगवान से संबंध भ गेला से तीनू लोक पवित्र भ रहल है गोपी के नाम लऽ के। भगवानक भक्ति चाही तो पहले गोपी के सेवा करऽ पड़त, गोपी के भक्ति करऽ पड़त। पहले पहले गोपी के पूजा होइ छनि, अष्ट सखी के पूजा, तखन राधा रानी के पूजा। पहले सखा के पूजा तखन भगवान के पूजा, कियाकि गोपी प्रेम की ध्वजा। ओ संत महात्मा छथिन। कबीर बाबा कहै छथिन, कबीरा कबीरा क्या रटे चलो जमुना के तीर, और एक गोपियन के प्रेम में बह गए कोटि कबीर। एक एकटा गोपी के जे प्रेम छनि से बड़का बड़का ऋषि मुनि महात्मा नहि कऽ सकै छथि, जे प्रेम गोपी केलखिन। भगवान के 17 बेर जरासंध के संगे युद्ध भेलनि हैं, भगवान परास्त कऽ देलखिन। 18 बेर मुचकुंद जी के हाथे काल जवन के भगवान नाश करा देलखिन और भगवान जरासंध के डर से भागि के द्वारकापुरी आबि गेल। सोचलनि तब कते मारि करी, हरदम मारे करते, 17 बेर एकरा हरेलहुँ तैयो फेर आबि गेल। जिद्दी लोक बिहारी, एक बिहारी सौ पे भारी, पटना के राजा। भगवान सोचलथि अपने भागि जाए, काल भागे रहे तो भागे, अपने भागि जाए। भगवान आबि गेलथि कतऽ? द्वारकापुरी। द्वारकापुरी के निर्माण भेलै महाराज। विश्वकर्मा जी द्वारकापुरी के निर्माण कऽ देलखिन समुद्र के बीच में। जरासंध मन मसोसि के चलि गेल, भेलै जे कृष्ण मरि गेला। अब भगवान सबसे पहले बलराम जी के विवाह करा देलखिन। बलराम जी के विवाह के बाद भगवान अपने विवाह केलथि। राजा परीक्षित पूछे छथिन जे भगवान भीष्मक सुताम रुक्मणीम रुचिराननाम राक्षसेन विधानिन उपयेम इति श्रुतम। हमरा बुझल है जे भगवान श्री कृष्ण भीष्मक नरेश के बेटी परम सुंदरी महारानी रुक्मणी जी के हरण क के विवाह केने रहथिन। हरण क के वरण केलखिन। छत्री में हरण करे के परंपरा रहे पहले। यदि लड़की पसंद क लै छलखिन लड़का के, और युवक सेहो युवती के पसंद क रहल छथिन, लेकिन किछु कारणवश एहन छै जे बेटी पक्षक किछु व्यक्ति सब उपद्रवी सब नहि बात के मानि रहल छै, तऽ महाराज ओ मने मन पति मानि लै छलखिन। रुक्मणी जी देवर देवर्षि नारद जी जे दिन भागवत कथा कहै लेलखिन, हुनका मुँह से सुनलखिन, ओहि दिन से प्रेम भऽ गेलनि भगवान से। भगवान से प्रेम केना होइ छै? दीप लेसला से नहि, अगरबत्ती लेसला से नहि, फूल चढ़ेला से नहि, चीनी प्रसाद बटला से नहि। भगवान से प्रेम केना हैत से सुनियो। भगवान से प्रेम होइ छै कथा सुनला से। जावे कथा नहि सुनबै तावे भगवान के गुण नहि बुझबै, भगवान के केहन गुण छनि, भगवान के केहन स्वभाव छनि। ककरो से लोक के जे प्रेम होइ छै से ओकरा विषय में लोक के गुणे सुनि के ने प्रेम होइ छै। जेना कोनो चीज वस्तु एलै मार्केट में तऽ पहिले ओकर प्रचार होइ छै। आईफोन एलै, आहा, रंग बिरंग के वीडियो बना के ओकरा देल जेतै, आईफोन आईफोन आईफोन, चारू दिस आईफोन आईफोन। ओकर गुण धर्म के सुनि के लोक के प्रेम भऽ जाइ छै। ई जे मोबाइल छै से बड़ा नीक छै, लऽ ले। ई जे घड़ी छै से बड नीक है। ओ साड़ी जे एलै मार्केट में से ओ साड़ी एखन तक एबे नहि केलै, बड़ा सुंदर। तऽ जा कि ओकर महिमा के सुनै छै लोक तऽ लोक के प्रेम भऽ जाइ छै। ठीक तहिना भगवान से प्रेम केना है? कहलखिन वास्तविक प्रेम यदि चाहे छी, अखंड प्रेम चाहे छी, तऽ भगवानक कथा सुनू। कियाकि जाने बिनु नहीं होय प्रतीति, बिन प्रतीति हो ही नहीं प्रीति। कनी श्रोता सबके जगह दऽ दियौन आ कनी पुरुष सब कनी कनी पाछू घुसकि जाओ। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। जकरे बेसी संख्या तकरे सरकार। पार्टी तो ओकरे बनै छै महाराज। जकर वोट बेसी रहै छै। हे बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। माता जी सब एतेक काज करै छथि भरि दिन, लेकिन ताहिके बाद भगवान से प्रेम छनि कथा से तऽ हाजिरी लगा लै छथि, तऽ तैं जगह तऽ देबऽ पड़त भाई। की बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। एहि तरह भगवान के विवाह केना भेलनि से हमरा कहू। तऽ कहलखिन राजा भीष्मक जिनकर बेटी के नाम रुक्मणी छै, रुक्मणी जी स्वयं साक्षात राधा रानी छियै, कनियो कमी नहि, एको रत्ती कम नहि, स्वयं राधा रानी छथि। जे राधा रानी वृषभान बाबा के बेटी बनि गेलखिन हैं, वएह राधा रानी रुक्मणी छथिन। हम गीत गबै छियै ने, काली काल विनाशिनी जय जय, दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय, उमा रमा ब्रह्माणी जय जय, सीता राधा रुक्मणी जय जय, काली काल विनाशिनी जय जय, काली काल विनाशिनी जय जय, दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय, दुर्गति नाशिनी दुर्गे जय जय, उमा रमा ब्रह्माणी जय जय, उमा रमा ब्रह्माणी जय जय, सीता राधा रुक्मणी जय जय, सीता राधा रुक्मणी जय जय। रुक्मणी महारानी साक्षात भगवती जगदम्बा छथिन, राधा रानी छथिन। तैं सूरदास जी महाराज कहै छथिन रुक्मणी आ राधा मे अंतर नहि छै, लोकनि भगवान ब्याहे नहि केलखिन, विवाह नहि केलखिन तऽ राधा रानी सदैव भगवान संगे केना रहै छथिन, वहाँ सोचियौ। अच्छा भगवती दुर्गा महारानी के जे प्राकट्य भेलनि, हम अहीं से पूछै छी, बड़ा तर्क वितर्क वाला लोक सब छै दुनिया में, ब्याहे नहि भेलै, लोक के देखा के ब्याह करै लए भगवान जी ओकरो बरियाती लऽ जैथिन, तखन मानितनि भगवान ब्याह केलखिन। अच्छा दुर्गा जी जे प्रकट भेलखिन हैं, से महिषासुर वरदान मंगने रहे जे कुमार के हाथे हमर मृत्यु है, सएह ने मंगने रहे, तऽ भगवती जगदम्बा प्रकट भेलखिन हैं, तो वह दुर्गा वह पार्वती जी छथिन, तऽ दुर्गा महारानी कुमार छथिन, तऽ दुर्गा महारानी के खोइछ में सिंदूर किया दै छियै? हमरा गाम में गोटे भेट गेला, ओ कहलथि दुर्गा महारानी नहि कहियौ, दुर्गा महारानी नहि कहियौ हुनका, दुर्गा महारानी नहि कहियौ तऽ की कहियौ हुनका? वो जगत के महारानी छथिन महाराज। महारानी मने की सब पर शासन करे वाली। आब अहाँ सोचियो यदि ओ कुमारे छथिन तऽ अहाँ साड़ी किया देले जाइ छियै, सिंदूर किया दै छियै अहाँ भगवती के, से कहियो सोचलियै हैं? दुर्गा महारानी जगत जननी जगदम्बा छथिन, जे जगत के अम्बा छथिन हुनकर 16 श्रृंगार के सामग्री हुनका देल जाइ छै। सिंदूर हुनकर मुख्य अंग छै, भगवती के सिंदूर बड़ा प्रिय छै। आ एकादशी यज्ञ करैत हैब तऽ ओहिमे एकटा मंत्र छै महाराज, संकल्प कऽ के सिंदूर दान कयल जाइ छनि लक्ष्मी जी के। नाना तरहक वस्तु दान करै छियै ने, लेकिन एहि पर लोग गौर नहि केने हेतै ओते। एकटा श्लोक छै संकल्प कऽ के सिंदूर, भगवती लक्ष्मी महारानी के सिंदूर के थाक दान कयल जाइ छै। किया जे हमर सिंदूर सदैव हमर अजर अमर रहे, एहिना लाली जीवन में बनल रहे। तो भगवती जगदम्बा दुर्गा के छथिन, वह महालक्ष्मी छथिन, वह महागौरी छथिन, वह महाकाली बनि गेलखिन हैं। तो हुनका विषय में अहाँ तर्क वितर्क करै छी जो कुमारि छथिन कि ब्याहल छथिन कि की छथिन, हैं? एहि जगत में ककरा ज्ञान छै एहि विषय के? अहाँ सोचियौ तऽ राधा रानी अगर ब्याह नहीं भेलनि तऽ राधा रानी के जे पूजा हेतनि तऽ बिना सिंदूर के हेतनि, बिना साड़ी चूड़ी के हेतनि? देखाउ तऽ हमरा कनि कतौ राधा रानी के विवाह नहीं भेलै। राधा रानी के विवाह भगवान के संगे बचपने में भऽ गेलै। ई एहि संसार में राधा रानी तऽ सदैव आद्या शक्ति छथिन भगवान के, पटरानी छथिन भगवान के राधा रानी। एहि जगत में ओ तऽ लीला करे लेलखिन, कियाकि 100 वर्षक श्राप पड़ल छनि शंखचूड़ नामक राक्षस जे भेलै, जे श्रीदामा रहैत पहिले, ओ श्राप देलखिन, ओहो श्राप देलखिन, तैं वियोग भेलनि भगवान। तैं ब्रह्म वैवर्त पुराण पढ़ियो, देवी भागवत पढ़ियो, राधा रानी के कोख से बच्चा जन्म भेलनि देवी भागवत में, जिनका विराट पुरुष कहै छियनि या वेद में जिनका सहस्र शीरखा पुरुष कहल जाइ छनि, ओ किनकर बेटा छथिन? राधा रानी के कोख से प्रकट भेलखिन। आ देवी भागवत के नवम स्कंद पर यदि गलत कहे तो है तो केस ठोक देबे हमरा नाम से, एफआईआर करा देबे कतो जाके थाना में, व्यास जी झूठ बोलता है। हाँ फ्री छी। हाँ देवी भागवत में राधा रानी को कोख से विराट पुरुष प्रकट भेलखिन, जे विराट पुरुष के पूरा देह में चौदहो भुवन लटकल छै। हरि ओम सहस्र शीर्षा पुरुष सहस्राक्ष सहस्रपाद सभूमि ग्वंग सर्वतः स्मृत्वा त्योतिष्ठ दशांगुलम। तो जे भगवान के भोग लगबै छथिन, जेना सीताराम जी राधेश्याम जी के भोग लगेबनि तो हुनकर 16म भाग प्रसाद विराट पुरुष के प्राप्त होइ छै, 16म अंश। और वह विराट पुरुष पूरा दुनिया के चलबै छथि। भगवान श्री कृष्ण के किछु करैयो नहि पड़ै छनि, राम जी के किछु नहि करऽ पड़ै छनि, ओ सब तऽ बैसल छथि, सबटा भार दऽ देने छथिन नारायण के करै के लेल, भगवान विष्णु के दऽ देने छथिन अहाँ करू सबटा काज। भोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। ताहि दुआरे हुनका में कोनो भेद नहीं छनि, वह राम छथि, वह कृष्ण छथि, वह भगवती जगदम्बा छथि, वह महादेव छथि, हुनका में कनियो भेद नहीं छै। तो भिन्न भिन्न रूप धारण करै छथिन अपना भगत द्वारा। रुक्मणी जी के छियै साक्षात महामाया। रुक्मणी जी भगवान से प्रेम करै छथिन, भगवान के पत्र लिख के पठेलखिन जे हमर जे भाय रुक्मी से हमर ब्याह शिशुपाल से ठीक कऽ देने। और शिशुपाल के छियै? जे रावण रहे वह शिशुपाल बनि के एला, जे हिरण कश्यप रहे वह शिशुपाल छियै महाराज। हिरण्याक्ष, हिरण कश्यप, रावण, कुंभकर्ण, शिशुपाल दंतवक्त, तो वह शिशुपाल के संगे ब्याह ठीक कऽ देलखिन। आब अहाँ सोचियो, लक्ष्मी जी के बर बनबनि कि लक्ष्मी जी के बेटा बनबनि, कथी में हमर सबके सौभाग्य बढ़त? आइ काल्हि लोग नया नाम देलकै, लक्ष्मीपति भऽ गेला, करोड़पति भऽ गेला। महाराज धन लक्ष्मी जी छथिन तो लक्ष्मी जी के बेटा बन के रहब, लक्ष्मी पुत्र बन के रहब कि लक्ष्मी के पति बन के रहब, से कहो। लक्ष्मी के पति बने के प्रयास नहीं करू, शिशुपाल बने के प्रयास कला मारल गला, लक्ष्मी के पुत्र बन के रहू। तो रुक्मणी जी जखन पत्र लिखलखिन तो भगवान पहुंच गेलखिन। श्रुत्वा गुणान भुवन सुंदर श्रृणवताम ते निर्वेश कर्ण विवरे हरतोंग तापम रूपम दृशाम दृश्यमताम अखिलार्थ लाभम चज्जतिता बसति चित्रम पत्रपम में। हे श्याम सुंदर, जहिया से अहाँ कथा सुनलो तहिया से अहाँ से प्रेम करै छी हम। भगवान बुझि गेलखिन ई पक्का हमर भक्त छथि, कियाकि पहिलुक भक्ति छियै श्रवण भक्ति, प्रथम भक्ति संतन कर संगा। भगवान के कथा से जे प्रेम करै छै तो असली भक्त छिया। कथा जे सुनै में जकरा मोन लागि गेलै ने वो असली भक्त। कथा सुनै में सबके मोन नहीं लगै छै महाराज। प्रेम से कहियो राधे राधे। राधे राधे। मोन तो उड़ल रहै छै ककरी खेत पर। कथा सुनै में सबके मोन नहीं लग सकै महाराज। कथा में मन लगेने बड़ा कठिन छै। तो रुक्मणी महारानी पार्वती जी के पूजा करे ले, गौरी के पूजा करे ले जा रहल छै। जय जय गिरवर राज किशोरी, जय जय गिरवर राज किशोरी, जय महेश मुख चंद चकोरी, जय महेश मुख चंद्र चकोरी, जय गज बदन सडानन माता, जय गज बदन सडानन माता, जगत जननी दामिनी दुति गाता, जगत जननी दामिनी दुति गाता, मोर मनोरथ जानहुनी के, मोर मनोरथ जानहुनी के, बसही सदा उर पुर सब ही के, बसहु सदा उर पुर सबनी के, बसही सदा उर पुर सब ही के, बसही सदा उर पुर सबई के। मोर मनोरथ जान होनी के, बसही सदा उरपुर सबही के। सबके हृदय में वास करे वाली हे जगत जननी जगदम्बा माँ पार्वती जी, अहाँ को बूझल है हमर हृदय में की चल रहल है। पार्वती में आशीर्वाद दिलखिन, तखने भगवान रथ पर विराजमान भऽ के पहुंच गेलै। मंदिर पर से भगवान रुक्मणी जी के रथ पर बैसा के सीधे विदा भऽ गेला। शंख बजा दिलखिन, हजारों सेना मुंह तिकते रह गए। भगवान के एहन सुंदरता रहे जो सुंदरता के देख के महाराज ककरो मोने नहीं भेलै बाण चलबे। रूप माधुरी लग में सब परास्त भऽ गेलै महाराज। जहां चलता न था कुछ काम, तीर और कमानों से विजय नटवर की होती थी वहां मुरली की तानों से। भगवान के रूप माधुरी के देख के सब परास्त भऽ गेलै। रुक्मणी महारानी के भाई रुक्मी एलखिन, आक्रमण केलखिन, भगवान परास्त कऽ देलखिन हुनका। भगवान चक्र के आदेश देलखिन ई जे हमर सार हेतै तिनकर गर्दन काटि के लाउ तऽ जल्दी से गर्दन काटू। पत्नी के भाई के की कहल जाइ छै? आ ई नहि बुझबै जे हम गारि पढ़ि रहल छियै। कनिया के भाई के नामे छियै सार। सार के अलग से गारि की पढ़बै? ओकर नामे छियै सार। अलग से गारि बनबे नहि केलै ओकरा लेल, ओकर नामे सार। गायरो छियै आ संबंधो छियै। काट के लाओ जल्दी से। चक्र सुदर्शन विदा भेलखिन। रुक्मणी महारानी थर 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 थर। योगेश्वरा प्रमेयात्मन देव देव जगतपते, हंतुम नारहसि कल्याण भ्रातरम में महाभुज। हे श्याम सुंदर कन्हैया, हे द्वारकाधीश सरकार, आए अगर हिनकर अहाँ वध कऽ देबनि तो फेर अहाँके सार भेटतै। सार बिना ससुरार बढ़िया ने। सार हेतै तखन सरोहेज हेतै, तखने ने संबंध बढ़ै छै। तऽ कहू तऽ केहन लागत बिना सार के सासुर? भगवान कहलखिन बात तऽ ठीक कहै छी, लेकिन ई सार छै एक नंबर के उदंड, तऽ इलाज तऽ करऽ पड़त हमरा। तऽ भगवान चक्र के कहलखिन एकटा काज करू, आधा मोछ आधा दाढ़ी आधा केश कटने आओ सार के, एना तऽ नहि जा देबै, इलाज तऽ करबे। आधा केश आधा मोछ आधा दाढ़ी, आब जे लगै छै महाराज शुतुरमुर्ग जकाँ विचित्र मुँह का। बलराम जी एलखिन ताबे में पाछू से चतुरंगनी सेना लेने। ओ कहलखिन अहाँके ई बात बढ़िया नहीं भेल। संबंधी के लोग इज्जत करै छै कि लोग कष्ट दै छै? आँय? अहाँके अभ्यासे नहि है। सासुर सने केना संबंध जोड़ल जाइ छै? तऽ बलराम जी महाराज हुनका शांत केलथि। कहलखिन देखियौ की करबै, छत्री के तऽ खून गरम होइ छै महाराज। ओ तऽ जखन ललकारा दै छै कि ओ तखन तऽ महाराज उबाल आबि जाइ छै खून में। ताहि दुआरे अहाँ बेकार में युद्ध करै छी। जखन अहाँके बहिने पसंद करै छथिन द्वारकाधीश के, तऽ अहाँके की दिक्कत है? तऽ तुरंत छोटकी चक्कू नहि होइ छै, ताहि लऽ कऽ अपन छील देलखिन केस। जे केस बाकी रहे तकरो बलराम जी अपन छील के अब विदा कऽ देलखिन। आबि कऽ फेर रुक्मणी के सेहो बुझेलखिन अलग से, अहाँके भाय एक नंबर के उदंड रहे, जान बचा देलियै, नहीं तऽ गर्दन कटि जेते। रुक्मणी के लऽ के आबि गेलथि बलराम जी और भगवान श्याम सुंदर द्वारकापुरी। इम्हर सुषपाल कनिते रहि गेल, बियाह के लेल प्राण जरले रहि गेलै, ओकर बियाह नहिए भेलै। इम्हर भगवान के दुल्हा सरकार के सजायल गेलनि आ दुल्हिन के सेहो सजायल गेलनि महाराज। बड़ा धूमधाम से विवाह भऽ रहल छै। विवाह के सामग्री सब आयल छै। आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो, मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, श्याम सुंदर की दुल्हन बना दो। मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो, आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो, मेहंदी लगा दो, मुझे ऐसी सजा दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। ऐसी पहनो चूड़ी जो कबहू न टूटे, जो कबहू न टूटे। ऐसी पहनो चूड़ी जो कबहू न टूटे, ऐसी ऐसी चूड़ी जो कबहू न टूटे। ऐसा बरु दुल्हा जो कबहू न छूटे, ऐसा बरु दूल्हा जो कबहू न छूटे। सतगुरु बुला के मेरे फेरे तो लगवा दो, गुरु को बुला के मेरे फेरे तो लगवा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की की दुल्हन बना दो। भक्ति की सुरमा मैं आंख में लगाऊंगी, भक्ति की सुरमा मैं आंख में लगाऊंगी। दुनिया से नाता तोड़ उनकी हो जाऊंगी, दुनिया से नाता तोड़ उनकी हो जाऊंगी। अटल सुहाग की बिंदिया लगा दो, अटल सुहाग की बिंदिया लगा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो। आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो, आओ मेरी सखियों मुझे मेहंदी लगा दो। मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना दो, मुझे श्याम सुंदर की दुल्हन बना, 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 दुल्हन बना, दुल्हन बना। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। बड़ा प्रेम से बड़ा धूमधाम से द्वारकापुरी में भगवान के विवाह भेलनि रुक्मणी महारानी के संग। स्वयं भीष्मक नरेश साहब के कन्यादान केलखिन। देवर्षि नारद जी आचार्यत्व में भगवान के विवाह भेलनि। कनिये दिन का पश्चात कामस्तु वासुदेवांशु दग्ध प्राग रुद्रमन्युना रुक्मणी महारानी के कोख से स्वयं कामदेव पुत्र बन के जन्म लेलथि। कामदेव कौन? कामदेव सुखदेव भगवान कहै छथिन रुद्र दग्ध प्राग रुद्रमन्युना। जे कामदेव के मरा के राख कऽ देने रहथिन वह कामदेव। जे कामदेव महादेव के परीक्षा ले गेल रहथिन, तपस्या के भंग करे ले गेल रहथिन, तो तब शिवती शरणयन उघारा। तेसर नेत्र के उघार के जखन कामदेव के जरेने रहथिन तो कामदेव के पत्नी भगवान के शरण में एलखिन, महादेव के शरण में, तो महादेव वरदान दिलखिन। जब जदुवंश कृष्ण अवतारा, जब जदुवंश कृष्ण अवतारा, होई है हरण महा महिबारा, होई है हरण महा महिबारा, कृष्ण तन होई है पति तोरा, कृष्ण तन होई है पति तोरा, वचन अन्यथा हो ही न मोरा, वचन अन्यथा हो ही न मोरा। जखन कामदेव के पत्नी रति महादेव से अनुनय विनय केलखिन जे हमर पति हमरा दिया, तो महादेव कहलखिन जखन यदुवंश में भगवान श्री कृष्ण के अवतार हेतनि तो भगवान कृष्ण के पुत्र के रूप में अहाँके पति प्राप्त हेता। आइ जखन कामदेव के जन्म भेलनि हिनकर नाम राखल गेलनि प्रद्युम्न। प्रद्युम्न जी महाराज हिनके हाथ से संबरासुर नामक राक्षस के मौत रहे लिखल। संबरासुर के पता चललै हमर काल जन्म लेलक। ध्यान दियौ सब गोटे, राधे राधे। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। आइ बेर सुनि लिअ कथा, काल्हि सबन देखैत रहबै जे के एलै के गेलै, ककर मुँह के कान केहन रहै छै आ के केहन साड़ी पहिरने रहै छै। काल्हि से भजिया ले। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। इम्हर उम्हर तकबै तऽ अहाँ दिस तकबै तऽ हमरो मन जायत लगे कोनो निकाह चीज देख रहल छी श्रोता सब। नहीं ध्यान दियौ सब गोटे। शंबरासुर हरण कऽ लेलखिन रुक्मणी के बेटा के। रुक्मणी जी कानऽ लगलथि। 10 दिन बच्चा के नहीं भेल रहे। बच्चा के जाके समुद्र में फेंक देलखिन। समुद्र में बड़का माछ गिर गेलै प्रद्युम्न के, लेकिन मल्लाह संजोग से जाल फेंकलकै तो माछ समेत प्रद्युम्न जी आबि गेलखिन। माछक पेट में बच्चा जीविते रहे, भगवानक बेटा के मारि सकै, ओ काल रहे। माछ के काटल गेलै तो बच्चा जीवित कनैत। तऽ कामदेव के जे पत्नी रति से अपना अपना पति के पोसि के नमहर केलथि। ई पहले से रहथि ड्यूटी में ओतऽ शंबरासुर के राजधानी में। ओ बच्चा के पोसि के नमहर केलखिन, ओकरा ज्ञान दऽ के शंबरासुर पर आक्रमण करा के मायावती महामाया सर्व माया विनाशिनी, मायावती के नाम से रहथिन और सबटा विद्या दऽ के अपना पति के ट्रेंड कऽ के शंबरासुर के वध करबा देलखिन और अपन पति के लऽ के आकाश मार्ग से द्वारकापुरी आबि गेलथि। तऽ एहि तरह भगवानो के बियाह भेलनि, भगवान के बेटो के कनिए दिन बियाह भऽ गेलै। एहिके बाद भगवान के दोसर विवाह में कलंक लागि गेलै। सुखदेव जी महाराज कहै छथिन सत्राजित नाम के एकटा राजा छला, बड़ा धनिक व्यक्ति द्वारका में, जिनका सेमंतक नाम के मणि प्राप्त रहनि सूर्य भगवान से। ओहि मणि के लोभ में अपन बेटी के ब्याह सत्यभामा के ब्याह भगवान से नहीं करेलखिन। भगवान से प्रेम करै छलखिन सत्यभामा, तो पहले कहने रहथिन जे करायब, लेकिन जा की धन संपत्ति एलनि गौरव बढ़ि गेलनि, अभिमान बढ़ि गेलनि, क्या ब्याह करेथिन। भगवान कहबो केलखिन ई मणि नहीं राखू अपना घर में, अहाँके दिक्कत करत, अहाँके सामर्थ्य नहीं एकरा राखे। लेकिन भगवानक बात के सुनैया। सेमंतक मणि के ओकरा कंठ में पहिर ले, लोक सबके देखबैत फिरे, ए देखी मणि हमरा है, सूर्य भगवान देने छै। एक दिन ओकर भाय चलि गेलै महाराज जंगल शिकार खाय लए मणि धारण कऽ के। आ मणि तऽ मणि छियै, भगवान के देल जे वस्तु छै तकरा तऽ अहाँ पूजा घर में राखू, पूजा करू, ओ कंपटीशन वाला चीज नहीं छियै। भगवान के यदि अहाँ लऽ के घूमल फिरबनि, ओ भगवान लऽ के घूमे फिरे वाला चीज नहीं छथिन। लड्डू गोपाल जी के लेब बड मानै छियनि हम, तऽ होटलो में जाके बैस जायब लड्डू गोपाल के लऽ के, आ जूता चप्पल पहिरने जतेक मोन हैत से हुनका घुमायब, ओ भगवान नहीं छथिन। भगवान भगवान छथिन, भगवान के मर्यादा होइ छै। दू प्रकार के प्राण प्रतिष्ठा होइ छै, चल प्रतिष्ठा अचल प्रतिष्ठा। ठीक छै, हम गाम से दिल्ली जायब तऽ भगवान के नेने जेबै, दिल्ली से फेर गाम आयब भगवान के नेने जेबै, ई एकटा अलग बात भेलै। और एकटा अचल प्रतिष्ठा भेलै जे मंदिर में होइ छै, लेकिन आब होटल में खा रहल छी तऽ वएह भगवानो को भोग लगा देलहुँ, चॉकलेट बिस्कुट एलै ओहो भगवान के भोग लगा देलहुँ। रंग बिरंग के बिस्कुट आ रंग बिरंग के चॉकलेट आइ काल्हि बनि रहल छै, जाहिमे अंडा रहै छै, गाय के चर्बी रहै छै, ओ सब पदार्थ भगवान के लोग भोग लगा दै छै। बाजारक चीज पर में विश्वास छै, लोक विश्वास ट्रस्ट कऽ सकै छी अहाँ। वएह में से महाराज लोक चीख लेलक, खा लेलक, वएह वस्तु अहाँ भगवान के भोग लगबै छी, ओ भगवान नहि ग्रहण करतै तऽ अहाँ कतबो प्रयास करबै नहि ग्रहण करतै। ओकर विचार छै, शास्त्र में देलखिन है जे देसी वेद लक्षणा घी के द्वारा तैयार नहीं रहते भगवान ओकरा स्वीकार नहीं करते। अब बाजार में नकली घी प्रोडक्ट सब चलऽ लगलै, हड्डी के गला गला के घी बनै छै। जानवर जे मरै छै ओहि हड्डी के लऽ गेल, ओकरा केमिकल से गला देलकै, ओहि पर में दही देलकै डिब्बा वाला, दही ओहि के मात्रा रहै छै तऽ कनि ने कनि गंध आबि जाइ छै, आ ज्वलन शक्ति केना रहै छै केमिकल के माध्यम से। आब अहाँ सोचियौ, 1 लीटर पेप्सी आइ काल्हि कै रुपया में आबि जाइ छै? 40 टका में कि बेसी में? हाँ, 60 रुपया में अबै छै। ओकर डिब्बा के दाम जोड़ि लियौ अहाँ, चीनी कै टके छै सेहो कनि दाम जोड़ि लेबै अहाँ। ओहि डिब्बा पर में जे कागज चिपकायल छै, मोहर मारल छै कंपनी के, सेहो कनि दाम जोड़ि लेबै अहाँ। तखन कंपनी जे बेचलकै कते प्रॉफिट हेतै सेहो कनि दाम जोड़ि लेबै अहाँ। डिस्ट्रीब्यूटर के कते देल जेतै, प्रचार वाला के कते देल जेतै सेहो कनि दाम जोड़ि लेबै अहाँ। आ तखन दोकान मे एतै, दोकान वाला के कते फायदा हेतै सेहो जोड़ि लेबै अहाँ। आ तखन यदि अहाँ देखबै तऽ अहाँके पता चलत जे टोटल नकली सामान छै महाराज। एहिमे चीनी जे छै सेहो नकली छियै, सेहो नकली छियै। और हम अहाँ गटा गट पी रहल छी। हमरा अहाँके तऽ प्राण जरल रहैए, बाप जन्म कहियो देखने नहि रहै छियै। तऽ संसारक चीज खूब करकरा कऽ दै छियै महाराज, लेकिन ओतै अपना घरमे शरबत बना कऽ नहि पी, चीनी दऽ कऽ नेबो दऽ कऽ नहि पी, कियाकि हमरा अहाँके तऽ कहियो जीवन देखने नहि छी। आब डॉक्टर कहै छै पानिमे कनि नेबो दऽ कऽ पीबू तऽ तखन भोरे भोर पी रहल छी, लेकिन पहिले लोक कहै जे एहिमे की छै भरल। हमर गुरुजी के बियाह होइत रहै प्रोफेसर साहब के, ओ पेप्सी नवका नवका पर मे एलै महाराज, डिब्बा वाला, ओहिमे जे भूर मे दऽ के पाइप, गाम घर के लोग जमाना मे गारा टोल मे होइत रहै, ओ अहाँके जे गेलै बरियाती सब तऽ ओ तऽ पी बेबे गेबे केलै लोक सब बरियाती सब, ओ पाइप सेहो चिबा कऽ खा गेलै। तऽ लोक सब पूछे लेलखिन, पहिल जमाना में नया नया फ्रूटी एलै, केहन छलै ई, बढ़िया छलै कक्का? कहलखिन यो भीतर वाला तऽ स्वदगर रहे, लेकिन ई जे ऊपर से रहे ताहिमे स्वाद नहीं रहे, ओ पियरका पाइपो चिबा गेल। नवका नवका सेंट चले, पहिले तऽ सेंट फूल में दऽ कऽ देल जाइ छलै, फूल अबै अहाँके ट्रे में, एकटा के फूल लऽ लिअ खोसि लिअ। स्प्रे वाला नया नया चललै, तऽ बुढ़वा सबके भेलै कि आँखिमे का ड्रॉप छी, एना कऽ देलकै, ओ जा कि लहर ले भेलै ड्रॉप छी। सब चीज के व्यवहार छै महाराज। भगवान भगवान छथिन, भगवान के देल वस्तु भगवान छथिन। सूर्य भगवान देने रहथिन कतेक तपस्या कऽ के, आइ ओ महाराज सेमंतक मणि के घुमबऽ लगलथि गामे गामे टोले टोले। जंगल गेला शिकार खेलाय के लेल तऽ सिंह मारि देलकनि। सिंह प्रसेन अवधीत, सिंह ने प्रसेन का वध कर दिया। सिंहो जाम बताहत, पद्म पुराण के श्लोक छियै जे हम चौरचन में पाठ करै छी आ दही मटकुरी लऽ के चंद्रमा के देखबै छी। सिंह सिंहो जाम बताहत, ओहि जंगल में जामवंत जी महाराज रहै छलाह, ओ सिंह के मारि देलखिन और मणि आनि कऽ अपन बच्चा के दऽ देलखिन। सुकुमार कुमारो दिस्तव हे श्यमंतक, और अपना बच्चा के यदि कानऽ लगै छलनि तऽ मणि दऽ दै छलखिन खेलय के लेल, नहि कानू नहि कानू, यहीं के मणि छी, यहीं के मणि छी। जामवती के दऽ देलखिन महाराज। भगवान के कलंक लागि गेलनि, कियाकि भगवाने कहने रहथिन मणि नहि राखू। भगवाने पर कलंक लागि गेलनि जे भगवाने हमर भाय के मरवा देलनि। तो भगवान गेला जंगल खोज करे के लेल, तो भगवान के 28 दिन तक जामवंत जी सने युद्ध भऽ गेलनि। जामवंत जी नहि चिन्हलखिन। संसार एहन माया बलवती छै महाराज, ई माया के माया से के बचि सकैया? भक्तमाल ग्रंथ में देलखिन आदि गुरु शंकराचार्य एलथि मिथिला। पानि से पुछलखिन मंडन मिश्र के घर कतऽ छै? तऽ कहलखिन जतऽ तोता और मेना वेद के प्रवचन करैत हेतै वएह द्वार छियनि मंडन मिश्र धाम, अहाँ चलि जाउ। एलखिन, शास्त्रार्थ भेलनि मंडन मिश्र के संगे। भारती पत्नी छथिन, बीच में बैस के पंचैती केलखिन। तऽ मंडन मिश्र हारि गेलै। तऽ भारती कहलखिन अखन हमर पति नहि हारलथि हैं, अखन आधा अंग के मालिक हम बाकी छी, अर्धांगनी, हमरा पहिले हराउ। तो काम सूत्र परम विषय पूछ देलखिन अहाँके, स्त्री पुरुष के जे संबंध छै से की की छै से हमरा कहू। और शंकराचार्य तऽ ब्रह्मचारी सन्यासी ओ किया नहि गेलखिन? और यदि जवाब, ओ तऽ भगवान छै, लेकिन जवाब देथिन तखन तऽ पकड़ा जेता। तऽ शंकराचार्य 6 महीना के समय लेलखिन, बद्रीनाथ धाम चलि गेलै। बद्रीनाथ धाम में चेला सबके कहलखिन हमर शरीर के रक्षा करिहा तू सब, शरीर के त्याग कऽ के। आ सूक्ष्म रूप से एकटा राजा मरल रहे, लोक सब कनैत रहे, राजा के देह में घुसि गेलै। आ राजा के देह में प्रवेश कऽ के ओ महारानी से पूछऽ लगलखिन, सब चीज सीख ले। तऽ महारानियों के आश्चर्य लागि गेलै, ई हमर बर नहि भऽ सकैया, कियाकि महात्मा वाला लक्षण छै महाराज सबटा। जावे में महाराज ओ जांच पड़ताल करते, इमर भगवान शंकराचार्य ओहि देह में जे घुसले तो बिसरि गेलखिन हम तो शंकराचार्य छी, लेकिन जाय से पहले अपना चेला से कहने रहथिन जे एकटा मुदगर मोह के कथा छै, से स्तोत्र आबि कऽ हमरा सुना देब यदि तऽ हमर मोह टूटि जायत। मने मोह में पड़ि गेलखिन शंकराचार्य। तखन चेला सब गवैया बनि कऽ आबि कऽ आ ओहि सभा में आबि कऽ कहऽ लगलखिन, एहि दुनिया में ककरो केओ नहि, एहि दुनिया में केओ ककरो नहि, भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढ़मते, प्राप्ते सन्निहिते नहीं मृत्यु नहीं नहीं रक्षति डुकु कर दे। बार बार आबि कऽ पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम तदपि न मुंचति आशा छन्नम। ई जाकि कहलखिन कि तखन शंकराचार्य के याद पर, अरे राम हम तो शंकराचार्य हे राजा के देह में घुसल छी हम। चेला सबके इशारा देलखिन अहाँ सब निकलू, तुरंत देह के त्याग कऽ देलखिन। आब सोचियो जखन शंकराचार्य भगवान सनक व्यक्ति माया में फंसि गेला तऽ हम सब फसल छी तऽ कोन भारी बात छै। एहन एहन महात्मा सब। एकर अर्थ की छै, माया प्रचंड छै। जामवंत जी महाराज के संगे 28 दिन तक भगवान के मल्लयुद्ध भेलनि, भगवान पछाड़ि देलखिन जामवंत जी के। और जखन जामवंत जी खसला नीचा तखन हुनका ज्ञान एलनि, अरे ई तऽ राम छिया, ई वएह राम छियै जे राम समुद्र पर में पुल बना देलखिन। सेतु कृता स्वयस उज्ज्वलिता च लंका, समुद्र पर पुल बना के रावण के नाश क के लंका के विध्वंस क के रक्षा शिरांसि भुवि पे तुरिशिक्षताणी, राक्षस के माथा के काटि के अहाँ एहि संसार में धर्म के स्थापना केलहुँ। ओ भगवान के चीन कीन गेलखिन। ब्याजहार महाराज भगवान देव की सुतः, तो भगवान तुरंत अपन हाथ एना के फेर देलखिन जामवंत जी के, तो जतेक देह टूटल रहन से ठीक भऽ गेलै। हाथ फेरे देरी जामवंत जी कहलखिन सरकार एतऽ केना एलियै अपने? कहलखिन एना एना बात, कलंक लागि गेलै, ई मणि दऽ दिअ हमरा कलंक छूटि जायत। जामवंत जी कहलखिन ई मणिएटा से काज नहि चलत, कनि हमरो कलंक छोड़ो, हम जे अहाँके मारलहुँ से जे हमरा प्रायश्चित लागत, ओ प्रायश्चित केना छूटते? तऽ हमर ई बेटी जाम्बवती के हाथ पकड़ि लिअ। जाम्बवती सने बियाह भऽ गेलनि भगवान के आ दहेज में भेटलनि मणि। भगवान लऽ के एला और आबि के सत्राजित के दऽ देलखिन, लिअ। सत्राजित के बड कष्ट भेलै, बेकार में हम भगवान के दोख लगेलियनि, भगवान के आरोप लगेलियनि, भगवान के लोग कलंक दैत रहै छनि, भगवान अनर्थ कऽ देलखिन। कतौ जे घटना हेतै तऽ एकेटा शब्द रहै छै, भगवान अनर्थ कऽ देलखिन। भगवान अनर्थ कऽ देलखिन कि हम अहाँ अनर्थ करै छियै से अहाँके बुझल है? जन्म जन्मांतर से पाप करैत आबि रहल छी, ओकरे दंड व्यक्ति के भेटै छै। भगवान अनर्थ नहि करै छथिन कखनो, ई शब्द कखनो नहि बाजी, सीधे ही कहिए ठीक छै अनर्थ भऽ गेलै, देखियौ केना भऽ गेलै, ई दुर्घटना भऽ गेलै, कष्ट कष्ट मना ली, शोक मना ली, लेकिन भगवान के कलंक नहि दिए, कियाकि भगवान ककरो दंड नहि दै छथिन। दंड तऽ भेटै छै व्यक्ति के अपन कयल कर्मक फल भेटै छै लोक, झूठे के खाली भगवानक दोख। तो भगवान इनके दऽ देलखिन मणि, तो सतराजीतो के बड़ा कष्ट भेलनि, तऽ अपन बेटी सने कुटमैती करा के प्रायश्चित केलथि। सत्यभामा संगे भगवान के बियाह भऽ गेलै। चारिम चारिम विवाह भगवान के सूर्य पुत्री जमुना जी से भेलै। पांचम विवाह भगवान के मित्र विंदा संगे भेलनि। छठम विवाह भगवान के सत्या नागनी जिति सने भेलनि। सातम विवाह भद्रा, आठम विवाह लक्ष्मणा संगे भेलनि। एहि तरह भगवान के कैटा विवाह भेलनि? आठटा। ई अष्टपटरानी छथिन आ आठो भगवती छथिन, अष्ट सिद्धि ई भगवती छथिन। एकटा भौमासुर नामक राक्षस रहे, 16,100 राजकुमारी के बंदी बना के रखने रहे। भगवान के पता चलन, भगवान के पत्र लिख के दिलखिन, सरकार हमर सबके रक्षा करू। तो भगवान जाके सत्यभामा के संगे ओहि भौमासुर के भगवान संहार कऽ देलखिन खेल खेल में। 16,100 राजकुमारी 20 साल से इजोत नहीं देखने रहे, ओ सब रौद ककरा कहै छै से नहीं देखने रहे, बच्चे में चोरा लेने रहे राक्षस। भगवान सबके बाहर निकालि के स्नान करबेलखिन, पवित्र करबेलखिन, सब कहीं कहीं के भगवान के चरण पकड़ लेलखिन। भगवान कहलखिन आब की करी हमसे कहू? कहलखिन हे नाथ, एहि जगत में हमरा के स्वीकार करत? हम यदि अपना माता पिता के एहिठमा जायब तो हमर मातो पिता के कलंक लगतनि जे एहन बेटी के घर में रखने है जे राक्षस के एहिठमा एते दिन तक रहे। तऽ लोग हमर निंदा करत, हमरा कलंक देत, कियो अपन बेटा से बियाह नहि करऽ देत। हमरा देते कियो? बेटी के नाम पर तऽ व्यक्ति बड़ जांच पड़ताल करै छै महाराज, लेकिन बेटा के देखे लए के आदमी जाइ छै? एक गोटे केओ चलि गेलै, जाइ छियनि कनि ऑफिस में देख लेलै, भऽ गेलै। बेटो के देखे ले जाओ तो 20 गोटे से देखे के लेल। बेटी के देखे ले जायत, मामा मामी काका चाची दीदी पिसा के कहा सबके लऽ लेत, पूरा टोले के लऽ के लऽ लेत। बेचारी बेटी छाती धक धक करैत रहै छै, ई बियाह कऽ रहल छी कि महाभारत के युद्ध हेतै जतेक लोक एलै हैं, तैं सबटा बदला उसैल लै छै अहाँके। एहि तरहे महाराज बेटी के कतौ परीक्षण होय, बेटी के परीक्षा अलग विधि से होइ छलै, शास्त्र में देलखिन, ताहि दुआरे बेटो के परीक्षा हेबाक चाही। तऽ भगवान तुरंत 16,100 पालकी मंगा के आ सबके ओहि पर में बैसा के श्रृंगार करवा के आ संपैत सेहो बहुत रास देलखिन भौमासुर के बेटा, से लऽ के भगवान द्वारका एलथि आ द्वारका में 16,100 एहने सुंदर मंडप बना के राजा राम जी जे बनेने छै तेहने मंडप, अलग अलग मंडप बना के 16,100 मंडप, 16,100 कनिया आ बर कैटा, बर तऽ असगरे। आ एके मुहूर्त दऽ देलखिन नारद बाबा, इएह मुहूर्त में जयमाल हेबाक चाही। भगवान कहलखिन हे पंडित जी अहूँ के दिन है से की कहू। तो भगवान 16,100 रूप धारण कऽ के 16,100 मंडप में भगवान विराजमान। ई दृश्य देख रहल छै द्वारकापुरी के लोक सब, मने 16,100 बरियाती जाय के बियाह देखे के आइ सौभाग्य द्वारकापुरी के लोक सबके प्राप्त भेलै। ई भगवान के हेतु की कृपा छियै, भगवान सबको उद्धार केलखिन। उद्धार करो भगवान तुम्हारे शरण पर, उद्धार करो भगवान तुम्हारी शरण पड़े, भव पार करो भगवान तुम्हारे शरण पर, भव पार करो भगवान तुम्हारी शरण पड़े, शरण परे, शरण परे, शरण परे, शरण परे, उद्धार करो भगवान तुम्हारे शरण परे, उद्धार करो भगवान तुम्हारे शरण परे, भव पार करो भगवान तुम्हारे शरण परे, भव पार करो भगवान तुम्हारी शरण परे। राधे। तुम ही श्यामल कृष्ण मुरारी, राम तुम ही गणपति त्रिपुरा, तुम ही श्यामल कृष्ण मुरारी, राम तुम ही गणपति त्रिपुरारी, तुम ही श्यामल कृष्ण मुरारी, राम तुम ही गणपति त्रिपुरारी, तुम ही श्यामल कृष्ण मुरारी, राम तुम ही गणपति त्रिपुरारी, तुम ही बने हनुमान तुम्हारे शरण पड़े, तुम ही बने हनुमान तुम्हारे शरण शरण पड़े। उद्धार करो भगवान तुम्हारे शरण पड़े। उद्धार करो भगवान तुम्हारे शरण पड़े। उद्धार करो भगवान तुम्हारे शरण पड़े। भगवान सबको उद्धार केलखिन। 16,108 रानी के संग भगवान विहार करै छथि। हरेक पत्नी के कोख से 10-10 टा के पुत्र भेलनि भगवान के। 3,88,00,000 केवल मास्टर साहेब छथि द्वारकापुरी में बच्चा सबके पढ़ावे के लेल। एहि हिसाब से अहाँ अंदाजा कऽ लियौ जे द्वारकापुरी के कतेक जनसंख्या छै यादव सबके। यदुवंशी के संख्या दिन प्रतिदिन बढ़ऽ लगलै महाराज। इम्हर पांचों पांडव के मन में राजसु यज्ञ के इच्छा छनि। देवर्षि नारद जी एलखिन भगवान के गृहस्थ जीवन के देखे के लेल। तो जय भवन में प्रवेश केलथि, ओहि भवन में देखलखिन भगवान के बैसल अपना पत्नी संग। कतौ राजकाज के चर्चा, कतौ धर्मक चर्चा, कतौ दान के चर्चा, कतौ संध्या वंदन, कतौ वेद पाठ, कतौ बच्चे के शिक्षा दै छथिन। माने कोनो कोठली खाली नहीं रहन भगवान के। हरेक पत्नी लग भगवान बैसल। नारद जी के भव्य स्वागत केलखिन भगवान। कहू नारद बा की हाल चाल? कहलखिन सरकार धर्मराज युधिष्ठिर के मन में छनि राजसू यज्ञ करी, लेकिन राजसू यज्ञ के बाधा है जरासंध। तो भगवान भीम कहाते जरासंध का 18 दिन तक युद्ध करवा के वध करवा दिलखिन पटना में जाकर। और जरासंध के कैद में हजारों राजा रहे जकरा वो बैल देले रहे। अमावस्या के तिथि में वो बैल देते महाराज। जना कैल अमावस्या पड़ते 11:02 के बाद अमावस्या पड़ते, 11:02 के बादे अहाँ बट सावित्री के पूजा कऽ सकै छी, बरसाइत कऽ सकै छी। 11 बजे से भोरे भोर ने उठि के चालू कऽ देबै कार्यक्रम, कियाकि चतुर्दशी तिथि छै। अमावस्या के तिथि जखन पड़ते तखने सोमवारी के बेर लगते और तखने बट सावित्री के पूजा के विधान सब गोटे कऽ सकै छी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। अश्वकेतु नामक राजा जिनकर पुत्री भेलखिन सावित्री, उनका संतान नहीं रहे। गायत्री के परम उपासक भगवती जगदम्बा हुनकर पुत्री के रूप में एलखिन महाराज। सावित्री के अंश से सावित्री प्रकट भेलखिन। सावित्री मने के गायत्री। तैं देलखिन देवी भागवत में जे कम से कम 10 बेर गायत्री जप करबाक चाही। कम से कम अहाँके नहियो समय तैयो 10 बेर प्रत्येक दिन गायत्री जप करबाक चाही। यदि अहाँके अशौचो लागि गेल है, केओ गत कऽ गेलखिन है, चाहे केओ जन्म लऽ लेलखिन है, तैयो गायत्री मंत्र नहीं छूटते, या इष्ट मंत्र यदि मंत्र लऽ लेने छै तो नहीं छूटते। बस इतनी अंतर छै जे अशौच में अहाँ से सूर्य भगवान के अर्घ नहीं देबनि, मानसिक जप करू, बस इतनी छै। लेकिन गायत्री जप नहीं छूट सकैए, इष्ट मंत्र जप नहीं छूट सकैए, वैष्णव मंत्र दीक्षा नहीं छूट सकैए अशौचो भेला पर। देलखिन जे 10 बेर गायत्री जप जे करै छथि हुनका देह में पाप प्रवेश नहीं करै छै। 24 घंटा के कैल पाप 10 बेर गायत्री जप केला से नष्ट भऽ जाइ छै। 108 बेर गायत्री जप जे करै छै तऽ 1 महीना के कैल पाप नष्ट भऽ जाइ छै। आ जे 1000 गायत्री जप करै छै तऽ 1 वर्षक पाप नष्ट भऽ जाइ छै। जे 24 लाख गायत्री जप कऽ लै छथि ओ ब्राह्मण पद के प्राप्ति करै छथि, उनका देश अग्नि प्रकट हेबऽ लगै छथिन। 24 लाख गायत्री जप करे वाला ब्राह्मण सामान्य नहि। तऽ गायत्री भगवती सावित्री प्रकट भेलखिन, जिनकर विवाह भेलनि सतवान के संग, सत्यवान के संग। सत्यवान सो राजा के बेटा रहत, लेकिन हुनकर राज परिवार सबटा नष्ट भऽ गेल रहनि, शत्रु सबटा छीन लेने रहनि। तऽ सावित्री हुनका संगे जखन विवाह भऽ गेलनि, संजोग से देवर्षि नारद जी एक बेर एलखिन महाराज एहिना कीर्तन भजन करैत, तऽ देखलखिन महाराज हिनकर पति के आयु तऽ अत्यंत कम, अल्पायु। देवर्षि नारद जी कहलखिन, हे सावित्री, अहाँके पति के आयु बड़ कम छै, अल्पायु छथि। ओहि दिन से ओ 24 घंटा अपना पति संगे रह लगलखिन। गरीबी रहनि, जंगल में लकड़ी काटे ले जाइ छलखिन, तऽ हुनका बुझल रहनि आइ हमर पति के प्राण छूटि जेतनि। कहलखिन, स्वामी, हमरो इच्छा है अहाँके संगे जाय हम जंगल में। गेलखिन महाराज। वएह कालमे हुनकर जमराज आबि गेलखिन प्राण लै लए। जमराज प्राण लऽ कऽ विदा भेलखिन तऽ सावित्री जमराज के पाछू पाछू विदा भेलखिन। एहन पतिव्रत धर्म रहनि हुनकर। जमराज के संगे पहुंच गेलखिन नरक तक, जमलोक तक। तऽ जमराज बहुत रास प्रलोभन देलखिन, लेकिन तैयो सावित्री पाछू नहि हटलखिन। देवी भागवत में पूरा कथा छनि, जमलोक ककरा जाय पड़ै छै, नरक ककरा जाय पड़ै छै, के केहन पाप करे तऽ ककरा की दंड भेटै छै, सबटा प्रश्न सिंह। तऽ जमराज कहलखिन तू हमरा पाछू पाछू एला, तू हमर बेटी के समान छ, हे सावित्री हमरा से 3टा वरदान मांगि लिया, ए पति के अलावा अहाँके जे चाही से लऽ सकै छियै। तऽ कहलखिन हे जमराज अहाँ हमर पिता छी, हमरा ई वरदान दिअ जे हमर साउस ससुर के जे आँखि आन्हर भऽ गेल छनि से हुनका ठीक भऽ जानि, हुनकर राज्य हुनका वापस भेट जानि, और हमरा 100 बेटा हुए। कते बेटा हुए? 100 बेटा हुए। धर्मराज बिसरि गेलखिन जमराज, कहलखिन तथास्तु, कहलखिन आब अहाँ जाउ, आब तऽ जाउ, अहाँके वरदान दऽ देलहुँ। कहलखिन सरकार अहाँ ध्यान नहि देलियै, जे पति के कारण लोक के संतान होइ छै ओ पति तऽ अहाँ मुट्ठी में बंद कऽ के रखने छी, तऽ यदि पति नहि प्राप्त हेता तऽ हमरा पुत्र कतऽ से हैत? जमराज कहलखिन आइ तक दुनिया के संपूर्ण दुनिया के परास्त केलहुँ हम, लेकिन आइ हमरा एकटा भारत के नारी परास्त कऽ देलक। ओहि नारी के नाम पर ताली बजा दिया। नारी जमराज के परास्त कऽ के अपन पति के प्राण आनि के सत्यवान के दऽ देलखिन। ताहि दुआरे हुनके लेल सावित्री के पूजा कयल जाइ छनि, बट सावित्री के पूजा। तऽ बड़ा गाछ के पूजा किया, पिपरा गाछ के पूजा किया ने? कहलखिन बड़ा गाछ वंश के वृद्धि करै छै। बड़ा गाछ की करै छथिन? यदि संतान नहीं होइत हुए तो बड़ा गाछ रोपि दियौ, बड़ा गाछ के लगाओ तो अहाँके संतान भऽ जायत निश्चित रूप से। पुत्र के प्राप्ति करबा के चाहे पुत्री के प्राप्ति करबा के अहाँ बड़ा गाछ रोपि दियौ, अहाँके वंश अपने आप वृद्धि भऽ जाय। कियाकि बड़ा गाछ हरदम वृद्धि होइत रहै छै, ठाइरो केओ कतौ रोपि देतै तैयो महाराज ओहिना भऽ जाइ छै, गाछ भऽ जाइ छै। ताहि दुआरे वटवृक्ष में जाके सावित्री महारानी के पूजा कयल जाइ छनि, आ ओ पूजा केला से सौभाग्य व्यक्ति के स्त्री के बढ़ै छनि। तऽ काल्हि वट सावित्री है, 11:02 के बाद सब गोटे वट सावित्री के अवश्य व्रत करबाक चाही, अवश्य पूजा करबाक चाही। ई हमर सबके सौभाग्य है जे भारत में एहन एहन सुंदर सुंदर उत्सव होइ छै महाराज। बोले प्रेम से सावित्री महारानी की जय। तो भगवान जरासंध के मरवा दिलखिन, भीम कहा थे राजा महाराजा के जेल से बाहर केलथि तो राजा सब आबि के हाथ जोड़ के भगवान के स्तुति केलखिन। ये स्तुति महाराज भागवत के बड़ा प्रसिद्ध स्तुति छै। कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। केहनो विपत्ति रहे, केहनो कष्ट रहे, केहनो चीज के याचना रहे, अगर कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः, एकरा यदि जप करी पाठ करी तो सबटा विपत्ति दूर भऽ जाइ छै। भगवान सब राजा के स्वस्थ करा देलखिन, सब राजा समर्थन देलखिन और युधिष्ठिर जी महाराज राजसु यज्ञ केलथि। ओहि राजसु यज्ञ के अवसर पर जखन भगवान के पूजा होइत रहनि तऽ शिशुपाल नामक राक्षस आबि के गारि पढ़ऽ लगलनि तऽ भगवान ओकरा चक्र सुदर्शन से मुक्त कऽ देलखिन, उद्धार कऽ देलखिन। आगू भगवान अनेक राक्षस के वध केलथि। साल्व नरेश के, पौंड्रक नाम के राजा के जे नकली कृष्ण बनि के दुनिया के ठकै छलखिन हैं, भगवान हुनको मारलखिन। दंतवक्त्र नामक राक्षस के, बिलवल के, द्विविध नामक बानर के, एहि तरह जे कोनो राक्षस एले महाराज भगवान सबके संहार करेलखिन। अब बच गेले महाराज बड़का बड़का राक्षस सब। तो पांचों पांडव के निमित्त बना के ओहि राजसूय यज्ञ में आगि लेस देलखिन भगवान। दुर्योधन के बुद्धि किया भ्रष्ट रहे, दुर्योधन के संपत्ति पर तो ध्यान रहबे करे, लेकिन भागवत में लिखल छे दुर्योधन के ध्यान रहे द्रौपदी पर में, द्रौपदी में मन आसक्त रहे, ताहि दुआरे महाराज वो महाभारत युद्ध तक करे के लेल तैयार भ गेलै। जे पांचों पांडव जे मरि जेतै ने, द्रौपदी के अपना लग में राखि ले। तऽ भगवान द्रौपदी के माध्यम से अग्निकुंड से प्रकट छथिन द्रौपदी। आहुति दऽ के पांचों पांडव के निमित्त बना के स्वयं सारथी बनि के महाभारत करा के जतेक बचल खुचल राक्षस रहे तकरा मरवा देलखिन भगवान। आब बचि गेलै महाराज यदुवंश। भगवान द्वारकापुरी में आबि के निवास करै छथि, युधिष्ठिर जी के राजगद्दी दऽ देलखिन हँ। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के एकटा अद्भुत कथा सुनेलखिन हँ और ओहि कथा के नाम श्री महाराज सुदामा जी के कथा। कृष्णस्यासीत सखा कश्चित ब्राह्मणो ब्रह्मवित्तमः विरक्त इंद्रियार्थेषु प्रशांतात्मा जितेंद्रिय। भगवान जखन द्वारकापुरी में रहथिन ने तो द्वारके में एकटा गांव छै सुदामापुरी, गुजराते में, जतऽ सुदामा जी नाम के एकटा भगवान के परम मित्र, परम ज्ञानी, ब्रह्म ज्ञानी, ब्रह्म बेता, महान विरक्त संत सुदामा जी अपना पत्नी अपना बच्चा संगे रहे छै। सुदामा जी के जीवन में दरिद्रा के जोग छै। हुनका जे केओ सोना दै छै ने तो कोयला बनि जाइ छै, दरिद्रा के जोग। लेकिन सुदामा जी के एकर परवाह नहीं छै। सुदामा जी के तऽ जीवन के सबसे पैघ धन छथिन भगवान के नाम। सुदामा जी संसारक धन बटोरे के चक्कर में नहीं गेला। अरे भगवान अपना भगत के की नहीं दै छथिन जे सुदामा जी के नहीं देलखिन। लेकिन सुदामा जी कहियो भगवान से मांगते नहीं छथिन। अगर भगवान दैयो लबै छथिन, केओ राजा महाराजा आबै छथिन, सुदामा जी 10 दिन का भोजन हम नेने एलहुँ, नहीं नहीं लऽ जाओ अपन, अजुका तऽ ठीके नहीं छै, केलका के देखलके हैं, केवल अजुका भोजन दऽ दिअ चलि जाओ। ओ मात्र भीखो मंगै छलै तऽ केवल 4 घर भीख मंगै छलै। या जित्वा चतुर्मुष्टिन विप्रान पृथुक दंडुला। सुदामा जी के दीन दशा के देख के सुशीला महारानी के नहीं रहल। सुशीला महारानी के बच्चा भूखले रहे छनि अनेक अनेक दिन तक। और जखन बच्चा सब कहै छै माँ हमरा दूध दे ने पीबै लए, तऽ चाउर पीस के पिठार घोरि के दऽ दै छथिन, मार पिया दै छथिन, नहि तऽ बहाना बना दै छथिन बौआ एकादशी छियै। बड़ा कष्ट होइ छै महाराज। सुशीला महारानी के कतौ से पता चललै जे हमर स्वामी के मित्र द्वारकाधीश छथिन। ई सुनैत देरी चरण पकड़ के कानऽ लगलखिन जे जिनकर मित्र द्वारकाधीश तकरा जीवन में कष्ट हेतै, दुख हेतै। हे स्वामी, अहाँ एक बेर हमर बात मानि के हुनका लग में चलि जाउ, हमर जीवन बदलि जायत, हमर जीवन दशा बदलि जायत। सुदामा जी कहै छथिन हम नहि जायब, लोक हमरा कहत जे गरीबी के कारण अपना मित्र के भेंट करे ले जा रहल छथिन, एहन काज नहीं करी, चाहे केहनो दिक्कत हुए, मित्र के हाथ, मित्र के द्वार पर जाके हाथ नहीं पसारी, चाहे केहनो विपत्ति आबि जाए हमरा। तो सुशीला जी बार बार प्रार्थना केलखिन, कोनो बात नहीं, हम मांगे ले नहीं जाओ, कम से कम देखियो ले तो जाइयोन जिनका शीश शीश पगान जगा तन में नहीं जाने को आही बसे के ही ग्रामा, धोती फटी सी लटी दुपटी अरु पाँव उपानह को नहीं सामा। मने पैर में जे खराम पहिरते तकरो सामर्थ्य नहीं रहे, नहीं धोती सुंदर रहे, नहीं माथा पर में पगड़ी रहे। द्वार खरो द्विज दुर्बल एक, हड्डी हड्डी देखाई छनि देख कि अहियो से बेसी कष्ट भऽ सकै संसार में ककरो। लोक कहै छै भगवान हमरा बड कष्ट दै छथि, सुदामा जी के देखियौ तऽ सुदामा जी के शौख लागल हेतनि जे एक मुट्ठी चाउरक भात कहियो खैत, सुंदर धोती पहिरतहुँ, सुंदर घर में सुततहुँ, सुंदर पलंग पर में। द्वार खड़ो दुज दुर्बल एक, रहियो चकिसो वसुधा अभिरामा। सीढ़ी सबके छुबै छथिन, हाँ कते सुंदर छै, गेट सबके दरवाजा सबके छुबै छथिन, कियाकि देखने नहीं रहथिन एहन सुंदर। पाए उपान को नहीं सामा, पूछत दीन दयाल को धाम, बतावत आपनो नाम सुदामा। जाकि सुदामा जी के नाम सुनलखिन भगवान, तो भगवान सवारी के, गाड़ी के, हाथी के, घोड़ा के छोड़ के सुदामा जी के जाके हृदय से लगा ले। देखा द्वार सुदामैया बाऊ सिया राम, देखा द्वार सुदाम आवा, आहो सिया राम। देखा द्वार सुदाम ही आवा, आहो सिया राम। देखा द्वार सुदाम ही आवा, आहो सिया राम। अति अनुराग हृदय तब छावा, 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 आहो सिया राम। सुदामा जी के हृदय से लगा के भगवान अपना पलंग पर बैसलखिन। जे देखे छथिन सब कहि रहल छै। भगवान कहीं से नोर बह लगलै। पानी परात को हाथ छुओ नहीं, नैनन के जल से पग धोए। हाय महा दुख पायु सखा तुम, आए इते न किते दिन खो। हे सुदामा जी, एते कष्ट अहाँके भेल, अहाँ नहि एलहुँ। ऐसे बिहाल विवायन से पैर में पूरा बेमाय फाटल छनि, ओहिमे काँट गड़ल छनि। भगवान अपना आँखिक नोर से सुदामा जी के चरण के धो देलखिन। बड कनलखिन भगवान, एते कष्ट हमर सुदामा जी के भेलै और हम राजसी भोग में छी। आ सुदामा जी के ओ व्यवस्था करेलखिन जे वैकुंठ में महाराज भगवान के व्यवस्था होइ छै। राजसी ठाट बाट, पलंग, सुंदर गहना, सुंदर कपड़ा, सुंदर वस्त्र, सुंदर भोजन। राति में अपन चरण दबैत भगवान सुदामा जी से कहै छथिन, भैया याद है एक बेर जखन गुरुकुल में दुनू गोटे गेल रही गैया चराबै के लेल, भयंकर बरखा आबऽ लगलै, गाय सब तऽ भागि गेल, अपना सब फंसि गेलहुँ, गाछ पर में चढ़ि गेलहुँ, भयंकर पानि, पूरा डूबि गेलै जंगल सब। भोर में गुरुजी एलथि अपना सबके, कहलखिन याद है? सुदामा जी के मोन पारि देलखिन, 2 मुट्ठी चाउर देने, चावल चाउर भूजि के देने रहथिन गुरुबैन, तो भगवान के जे मुट्ठी चाउर रहन सो सुदामा जी खा गेलखिन। ओ किया खा गेलखिन? उनका बड भूख लागल रहन। कहलखिन नहीं, ओ जे चाउर रहे महाराज ओकरा श्राप पड़ि गेल रहे। जखन ओ चाउर भुजैत रहथिन गुरुबैन, वह काल में दुर्वासा नाम के महात्मा एलखिन, कहलखिन भिक्षाम देही। गुरुबैन कहलखिन 10 मिनट रुकू। तो दुर्वासा जी के रोकनाहार एहि जगत में के पैदा भेल? श्राप दऽ देलखिन जे काज कऽ रहल छी और हमर अहाँ आज्ञा के पालन नहि केलहुँ, ओ जे खायत ओ जन्म भरि के लेल दरिद्र भऽ जायत। आ हमरा 1 मुट्ठी चाउर दऽ दितहुँ तऽ हम चलि जैतहुँ। सुदामा जी त्रिकालदर्शी छथि, सुदामा जी के सब ज्ञान प्राप्त भऽ गेल छै। सुदामा जी अगर कहथिन तऽ गुरुबैन विश्वास नहि करथिन, और यदि महाराज छोड़ि देथिन तऽ अपमान हेतै, लऽ जेतै तऽ भगवान खा लेथिन। तैं सुदामा जी और हम जाके नुका के ओ खा लेलनि जे हम अगर दरिद्रो भऽ जायब तऽ चलि जेतै, हमर ठाकुर जी दरिद्र भऽ जेता तऽ दुनिये दरिद्र भऽ जेतै। एहन सुदामा जी आइ भगवान ओहि चीज के मोन पारि रहल छथिन। कहलखिन ओ हमरा अखनो स्मरण है, हमरा ताहि दुआरे आबैके इच्छा नहि छलै, लेकिन अहाँके भौजी जबरदस्ती पठेलथि हँ। तो भगवान तुरंत महाराज भौजी के अंतःकरण में जाके घुसि के देखलखिन, सुदामा जी में प्रवेश कऽ के देखलखिन तऽ एकटा चॉकलेटो के लोभ नहि। सुदामा जी के हृदय में प्रवेश केलखिन भगवान, देखी सुदामा जी के इच्छा छनि कि नहि। लेकिन सुदामा जी के कतौ इच्छा नहि रहनि। तखन सुशीला में प्रवेश कऽ के देखलखिन तऽ सुशीला के मन में रहनि जे कनि घर होइते, कनि सम्पत्ति होइते, कनि खेनाइ पिनाइ होइते, कनि बेटा के खाइ लए दैतियै, नीक कपड़ा पहिरतहुँ। तो भगवान तुरंत बुझि गेलखिन मोनक बात, कहलखिन भैया मित्र, यदि हमर भौजी अहाँके पठेने हेतै तखन तऽ किछु दहो के ने पठेने हेतै। भौजी सब तऽ ओना नहि जाय दै छै, टिकरी पुरुकिया किछु ने किछु बना के देने है। भगवान काक तर में पोटरी रखने, सुदामा जी छीन लेलखिन भगवान हुनका हाथ से, जाके 1 मुट्ठी खेलखिन, 7 भुवन के साम्राज्य दऽ देलखिन। दोसर मुट्ठी खेलखिन, ऊपरका सातों लोक के साम्राज्य दऽ देलखिन। अब तेसर मुठी भरत जदुवर के भे कंपित मन विधि हर हर के। तेसर मुट्ठी खेतीन, विधाता ब्रह्मा जी महादेव थरथराए लगले। अभी दुनिया कना चलते, अब तो सब महाराज देवता सब बने बने भटकते। कमला बाह गई शरणाई, लक्ष्मी जी के शरण में लिखिन तो लक्ष्मी जी तो साक्षात रुक्मणी जी, रुक्मणी जी हाथ पकड़ लिखिन, बस करू आप, बहुत भ गेलै, अब हमरो दऽ देबै की, हमरो बंधक बना देब। भगवान के एक से नोर बह लगलै, हे रुक्मणी हमर सुदामा जी बड़ कष्ट कटने छै, हमरा तो मन है जे पूरा ब्रह्मांड हिनका दऽ के सुदामा जी जना रहला तहिना रहितौं, अहिना गरीबी के स्वाद कनी देखतियै जे की होइ छै स्वाद गरीबी के। भगवान जखन देवऽ लगै छथिन तऽ छप्पर फाड़ि कऽ दै छथिन। एकटा महात्मा जी कलयुग में भेलखिन, ओ महात्मा जी के छप्पर फाड़ के ई कहानी सुनने हेबै, नहीं कहै छथिन भगवान जब देते हैं तो छप्पर फाड़ के देते हैं। महात्मा जी बड़ गरीब रहथिन, भगवान के इच्छा भेलनि जे महात्मा जी कनी संपत्ति दिए। एक दिन गेलखिन भोरे भोर डोल डाल के लेल नदी कात, आ वो माटि जे उठेलखिन तो सोना के घैला माटि राखि देलखिन। ई माटि तऽ अशुद्ध वाला माटि छुआ गेल, ई ककरो लगे घैला छी। फेर दोसर ठाम से माटि उठेलखिन, ओहो तर में सोना के घैला, तेसर ठाम ओहो तर में घैला, चारिम ठाम ओतो घैला। महात्मा जी सोचलथि लगे ई पूरा जमीने लगे कोनो राजा सेठ के छियै, ई अपन घैला अपन रखने छै नुका के। तऽ गाम पर में आबि कऽ हाथ मटिया लेलखिन माटि लगे, लेकिन ओ माटि नहि लेलखिन आ नहि घैला लेलखिन। हमरा अहाँके यदि एको टका भोरे भोर भेट जाय तऽ लोग माथा से लगबै छै, आइ जतरा बनि गेल, आइ जतरा बनि गेल। हम ई नहि सोचै छियै जे ककर धन छियै नहि छियै, ककर सम्पत्ति छियै नहि छियै, ओकरा लगेलहुँ माथा से पीस, आइ जतरा बनि गेल, आइ लक्ष्मी जी भेट गेल। आ ओ छोड़ि देलखिन ओहिना। राति में एलै तऽ अपना कनिया के सबटा गप कहलखिन महात्मा जी। पंडीजी गृहस्थ रहथि, हिनका कोनटा लगमे रहनि चोर सब 10टा ठार पंडीजी के घर में चोर करे लए आयल रहै। पंडीजी घर में किछु रहबे नहि करे महाराज, निश्चिंत से सुतल रहे। पंडितन के कहलखिन की कहू, आए तऽ महाराज सोना पर कलश, सोना के कलश तऽ सोना के कलश पर कलश, कलश पर कलश, धारा कात में ततेक सोना के घैला रहे राखल, हम किया लेतों ककरो दोसर के रहे। ओ जे चोरबा सुनलक कहलकै ओहो पंडीजी बुड़बक है, ई सोना के कलश तऽ हमरे सब लग गारल छै, कहू तऽ केहन मूर्ख छै पंडीजी। राता राती गेल वहां के धारक कात, जाके माटि उठेलकै, ओहि घैला में देखलकै साँप बिच्छू खद खद भरल। जे घैला उठबै छै ओहिमे साँप बिच्छू, जे घैला उठबै मे साँप बिच्छू। कहलकै अरे तोरी, ई लगे पंडीजी बुझि गेलै चोरबा सब ठाढ़ छौ कोनटा लग। अब पहिले से तऽ साँप बिच्छू राखि देने छै, ई चोरबा सब जाके उठेतै एकरा काटि लेतै मरि जायत। से नहि तऽ दूटा घैला ले, एहि पंडीजी के देखा दै छी। आ दुनू घैला लेने चोरबा सब आयल, खपरा वाला घर रहे, खपरा हटा देलकै सीढ़ी लगा के, आरी लग के कटल के। पंडीजी सब खूब घोर नींद में, किछु रहबे नहि करनि घर में, टेंशन की, फोंप कटैत आरी लग के कटलकै से हुनका नींदो नहि उठलै। आ ओ घैला खसा देलकनि साँप बिच्छू वाला घर में, अन्हार घर रहे, ओ खसले तऽ झंड आवाज केलकै। पंडीजी उठि कऽ दीप लेसलथि आ घर में जे दीप जरलै तऽ पूरा घर असरफिए भरल। ओ चोरबा के न रहे कपार खराब जो ओकरा साँप बिच्छू, महात्मा के घर में सबटा साँप बिच्छू असरफिए भऽ गेलै। पंडीजी पंडितैन के उठेलथि, उठू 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 उठू, देखियो देखियो भगवान देते हैं तो छप्पर फाड़ के देते हैं। खपड़ा तो काटल रहे, छप्पर फाड़ के। पंडीजी कहलखिन ओहो लगे भगवान के इच्छा छनि जे महात्मा जी भंडारा करे, तैं जान नहीं छोड़ रहल है। ई काल्हि भोरे से ई सोना के सरफी धेने है पाछू, तुरंत पूरा गाम के नोत दे देलखिन भंडारा के लेल, आ जतेक सोना सरफी रहे सबटा के बेच के भंडारा कऽ देलखिन महाराज। ताहि दिन से प्रचलन भऽ गेलै, भगवान जब भी देते हैं तब छप्पर फाड़ के देते हैं। आवाज सोचियो, से सुदामा जी के भगवान धन नहीं देथिन। सुदामा जी के राजसी ठाठ बाट तुरंत महाराज विश्वकर्मा के बजा के पठेलखिन सुशीला लग में, जे जाओ जाके हमर भौजी के घर बना दियौन। आ भौजी केहन जे हमर यदि असगर घरे बना देब तऽ लोक हमरा थोड़े बुझते कोठा वाली। कहते काल्हि तक भीख मांगे छलै, आइ कोठा भऽ गेलै एकरा, हमरे घर अबै छलै भीख मांगे के लेल। ताहि दुआरे सरकार पहिले पूरा गामक लोक के घर बना दियौ और अंत में हमरा घर बना दे। तो सुशीला केहन उदार छथिन जे पूरा गाम के घर बना देलखिन अपन चतुराई से। धर्म केलखिन सुदामा जी, भक्ति केलखिन सुशीला जी, आ तकर फल भेटलै पूरा गाम के। अगर गाम में एकोटा भक्त तो एक गाम के लोक के उद्धार कऽ दै छथिन महाराज। एकोटा भक्त भऽ जाय सबक उद्धार कऽ दै छथिन। तैं भगत के सदैव इज्जत करबाक चाही, कियाकि संपूर्ण वंश के, परिवार के, गाम के सबक रक्षा करते। एमहर वहाँ सुदामा जी भोर में विदा भेलथि। सुदामा जी स्नान करे लए गेलखिन तऽ नवका गहना नवका कपड़ा उतारि देलखिन। तऽ भगवान किया मना करथिन जे पहिरने चलिए जाओ। सुदामा जी एला रास्ता में डकैत सब घेर लेलकनि। सुदामा जी बड संपत्ति पहिर लागल हँ सुनलहुँ हँ। सुदामा जी कहलखिन भैया सिटी स्कैन कऽ के देखलक, जहिना गेल छलियै तहिना आबि रहल छी। देखलक तऽ कनि जांच पड़ताल कर, डार तार टोबि के देखलकै तऽ कतौ किछु नहि, एकटा डार में मलाही के अलावा किछु नहि, एकोटा सर्फी नहि। बेचारा वापस अला गाम पर में, तऽ गाम पर देखलखिन महाराज कनक भवन बने। भगवान भगवान के घर में तै लोग कहै छनि देर छनि लेकिन अंधेर नहि छनि। समय पर भगवान सब किछु दऽ दै छथिन। भगवान में तऽ देरियो नहि छै, देरी छै विश्वास के, देरी छै महाराज हमर अहाँके श्रद्धा में। आ जाहि दिन हमर अहाँके श्रद्धा में जल्दी भऽ जेतै, जाहि दिन हमर अहाँके पूजा पाठ में प्रेम में जल्दी भऽ जेतै, दिन भगवान जल्दी कृपा कऽ देथिन। ताहि दुआरे भगवान पर में कखनो शंका संदेह नहि करी। एहि तरह भगवान सुदामा जी पर कृपा केलखिन। ब्रह्मा जी एलखिन भगवान कहै लए सरकार आब चलियौ, तो भगवान उद्धव जी महाराज के संपूर्ण भागवत के ज्ञान देलखिन, उद्धव जी के विदा केलथि। भगवान समस्त ऋषि मुनि महात्मा सबके बजेलखिन द्वारकापुरी में। महात्मा सब एलखिन और अपन बेटा सब कहलखिन जे जाओ सब जाके हिनकर सेवा करू। महात्मा के देख के लोक के जे छै से बुद्धि बदलि जाइ छै। सांसारिक व्यक्ति के बुद्धि इएह रहै छै जे ई सब बैसल बैसल खाइ छथि, हिनका सबके कोनो काज नहि छै। भगवान के नाम जप से बेसी मेहनत किछु में नहीं छै, भगवानक कथा से बेसी मेहनत किछु में नहीं छै महाराज। कनि अहाँ बैस के देखियौ, 2 घंटा कनि झोड़ी माला ससारि के देखियौ, तखन अहाँके बुझबै की मेहनत छै। अष्टयाम कीर्तन में बैस के देखियौ अहाँ, तखन अहाँके पता चलत कते मेहनत छै। सामान्य मेहनत छै नहीं छै महाराज, एहिमे बहुत मेहनत छै। एकटा साम्ब नाम के लड़का, ओ की केलखिन महाराज, साड़ी पहिर लेलखिन, पेट में गेरुआ बहिन लेलथि आ आबि कऽ पुछलखिन अगस्त जी से, बाबा ई हमर कनिया छथिन, कनि हाथ दे कऽ कहू तऽ बेटा हेतै कि बेटी। पेट में गेरुआ बने महात्मा से खोजबै के लेल। महात्मा जी कहलखिन हम अल्ट्रासाउंड के तऽ नहि डॉक्टर छी जे हम कहब अहाँके, आगू बढ़ू। ओहिसँ आगू बढ़लै नारद जी कहलखिन हमरो नहि बुझल है, आगू बढ़ू। विश्वामित्र जी आगू बढ़ू। विश्वामित्र जी कहलखिन ओहि कोन में देखै छै एकटा महात्मा बैसल छै झोड़ी माला लेने, चलि जाओ महात्मा लग। ओहि महात्मा जाके जाके पुछबनि तऽ ओ कहि देता, बेटा बेटी के विषय में खूब बुझै छै। ओहि महात्मा के आबि कऽ पुछलखिन, ओ महात्मा दुर्वासा जी एक तऽ राकस ताहि पर नोतल। दुर्वासा जी कहलखिन ने बेटा है तो ने बेटी, एकरा पेट से निकलते हर लोहा के फार आ पूरा वंश के राख कर देतो, वंश के नाश कर देतो। ओ जे जाके महाराज कपड़ा खोलल गेलै तो लोहा निकललै, लोहा के चूर के फेंक देलखिन महाराज समुद्र में, ओ गाछ भऽ गेलै भाला वाला एरंड गाछ। भगवान के जखन पता चललनि तऽ भगवान कहलखिन चलू ब्राह्मण गण से जाके क्षमा याचना करब, लेकिन एकोटा यदुवंशी बात नहीं मानलकनि अभिमान में। अब भगवानो पर में टूटि पड़लनि मारि करे के लेल, कियाकि नाश के समय आबि गेल रहे। ब्रह्मा जी संकेत कऽ देने रहथिन, तऽ भगवान चाहै छथिन जे एहि मूसल के माध्यम से हम सबके लऽ के चलि जाइ। वएह भाला भाला भोकि भोकि के सबके सब मारि देलकै महाराज। एकटा लोहा के टुकड़ा बचले तो भगवानों को पैर में मारलकनि जरा नाम के बहेलिया। बलराम जी सेहो शरीर के त्याग कऽ देलखिन, बसदेव जी देवकी सब शरीर के त्याग कऽ देलखिन, अष्टपटरानी सब चलि गेलखिन भगवान के धाम, भगवान के शरीर में विलीन भऽ गेलखिन। अब भगवान के जाय के अवसर आबि गेलनि। उद्धव जी कहै छथिन सरकार अहाँ यदि चलि जेबै ई दुनियासँ तऽ दुनियाके लोक केना रहतै से हमरा कहू। भगवान कहलखिन हम कतहु नहि जा रहल छी। जेना रामावतारमे हनुमान जी महाराज के आदेश देलखिन भगवान जे अहाँ रहू, सबके लऽ के गेलखिन, हनुमान जी के नहि लऽ गेलखिन। हनुमान जी कहलखिन सरकार हमरो किछु तऽ दिअ। कहलखिन अहाँके काज छी एहि दुनियामे घुमि कऽ भक्तिके प्रचार केनाइ। कहिया तक रहबै? तऽ जावत काल तक एहि संसारमे हमर कथा और कीर्तन रहतै तावत तक अहाँके रहऽ पड़त। ठीक तहिना उद्धव जी के कहलखिन अहाँ रहू संसार में भक्ति भागवत के प्रचार करू। तो सबसे पहिलुक भागवत कथा के वक्ता 1 महीना तक केलखिन कथा उद्धव जी महाराज। सबसे पहले भागवत के जे अंतिम जे महात्म छे ओहि महात्म उद्धव जी सुनेलखिन 16,100 पटरानी के, और भगवान के जे पौत्र छथिन वज्रनाभ तिनका भगवान वृंदावन में उद्धव जी कथा सुनेलखिन। तो भगवान राधा रानी के संग समस्त शक्ति के संग एहि भागवत रूपी समुद्र में प्रवेश क गेलखिन। भगवान कतौ नहीं गेलखिन। ई भागवत जे छथि अहाँके सामने में ई साक्षात भगवान छियथ, राधा कृष्ण भगवान छियथ। हिनकर दर्शन से समस्त पाप नष्ट, हिनकर कथा श्रवण से समस्त पाप नष्ट, हिनकर पूजन से, हिनका प्रणाम केला मात्र से भगवान कहै छथिन जे भागवत पुस्तक के देख के प्रणामो कऽ लैए हाथ जोड़ के, भगवान कहै छथिन ओकर पुत्र पौत्र धन संपत्ति के अंबार लगा दै छियै ओकरा। जे कथा के सुनि लैए द्वादशी तिथि, एकादशी तिथि, अमावस्या, पूर्णिमा के दिन, अष्टमी तिथि, वो परम पद के प्राप्ति करे महाराज। चतुर्दशी के एहि तरहे देलखिन महाराज। हम बड़भागी छी जे कथा श्रवण कऽ रहल छी। भगवान कहै छथिन अगर हमरा प्राप्त करबाक तऽ सत्संग करू, कियाकि सत्संग में जतेक जल्दी हृदय के पाप नष्ट होइ छै, मन के मैल नष्ट होइ छै, ओतेक अहाँके मंदिर गेलासँ नहि हैत, तीर्थ गेलासँ नहि हैत, दीप लेसलासँ नहि हैत। एहिसँ पुण्य तऽ भऽ जाइ छै, लेकिन बुद्धि लोकके नहि बदलै छै। बुद्धि कखन बदलतै लोकके? जखन समय समय पर व्यक्ति भगवान के कथा सुनतै। जेना समय समय पर खेत में हर जोतल जाइ छै, कोदारि पारल जाइ छै, खरपतवार के कमठौन होइ छै, नहि हेतै तऽ खरे बढ़ि जेतै, घासे बढ़ि जेतै, फसल हेबे नहि करतै। ठीक तहिना समय समय पर हर चलबैत रहियौ सत्संग रूपी, तखने नहि तऽ जंगल भऽ जायत, भीतर में पाप रूपी जंगल बढ़ि जायत आ धर्म रूपी गाछ नष्ट भऽ जेतै। धर्म के गाछ के आगू बढ़ेबाक तऽ धर्म के गाछ में समुचित ओकरा सब चीज प्राप्त हो तऽ कते कते लोग कोड़ैत रहै छै, ओकरा महाराज पवित्र कऽ के राखै, ओकरा बेढ़ के राखै, तऽ जीवन में सदैव भक्ति और भागवत के आश्रय लैत रहू। कथा सुनै बड़ जरूरी छै। भगवान के नामो जप से बेसी जरूरी छै, कीर्तनों से बेसी जरूरी छै कथा। के तो बिना कथा के लोक के हृदय परिवर्तन नहीं हेतै। हमर अहाँके जे मन अशांत भऽ गेल है, संसारक क्लेश, संसार के झंझट, ई हमर अहाँके मन केना पवित्र हेतै? ई दुनियादारी में जे हम अहाँ अपना मन के लगा के कलह कऽ रहल छी घरे घरे, अशांति के वातावरण ई केना पवित्र हेतै? जखन लोक कथा सुनतै तखन। और कथा सुनला के बाद हृदय निर्मल भऽ जाइ छै महाराज। राम कथा सुंदर करतारी, संशय विहग उरावण हारी। सबटा समस्या के निदान एकेटा छै, भगवान के कथा। भगवान कथा सुना देलखिन है, 24 टा गुरु के उपाख्यान सुनेलखिन है। दत्तात्रेय भगवान माछो के गुरु बना लेलखिन। माछ जावे जल में रहे है तावे वो सुरक्षित रहे है। सुखी मीन जे नीर अगाधा, जिमी हरि शरण न एको बाधा। जावे तक भगवान के शरण में रहब, भक्ति के शरण में रहब, भागवत के शरण में रहब, तावे सुरक्षित रहब। दत्तात्रेय भगवान अजगर के सेहो गुरु बना लेलखिन। अजगर देखियो महाराज, अजगर करे न चाकरी, पंछी पिए न पान, तरवर पिए न पान। अजगर भगवान अजगरों के सबटा आहार दऽ दै छथिन, तऽ भगवान हमरा अहाँके आहार किया नहि देतै? सूर्य चंद्रमा के गुरु बना लेलखिन। सूर्य की करै छथिन? एक ठाम पानि पी लेता, दोसर ठाम बरखा कऽ दै छथिन। हमरो अहाँके जीवन में सब किछु अर्जन करबाक चाही, ज्ञान, धन, धर्म, आ जतऽ जरूरत है ओतऽ उझेल देबाक चाही। चंद्रमा से सेहो शिक्षा भेटलनि, अग्नि से शिक्षा भेटलनि। चंद्रमा घटैत बढ़ैत रहै छै, तहिना शरीर घटैत बढ़ैत रहै छै, लेकिन आत्मा ओहिना रहै छै। चंद्रमा छोट पैघ होइ छथिन ने, ई देखै में, वास्तविक में नहि। चंद्रमा के कला छोट पैघ होइ छै। धरती आबि जाइ छथिन सामने में तऽ ओतनी चंद्रमा देखै छथि, कनि घुसकै छथिन और चंद्रमा देखै छथि, और कनि घुसकथिन और चंद्रमा, पूरा घुसकि जाइ छथिन धरती तऽ चंद्रमा पूरा देखै छै। चंद्रमा तऽ ओहिना रहै छथिन, आत्मा ओहिना छथिन, शरीर छोट पैघ होइत रहै छै। ताहि दुआरे जीवन में आत्मा के रक्षा के प्रयास करबाक चाही। आत्मा कथी में संतुष्ट हैत से प्रयास करबाक चाही। आत्मा के भोजन छियै भजन, आत्मा के भोजन छियै धर्म, आत्मा के भोजन छियै परोपकार, आत्मा के भोजन छियै सद्बुद्धि, आत्मा के भोजन छियै श्रद्धा प्रेम। आ एहि शरीर के भोजन की छियै? कलह निंदा, मारि करैत रहू, भरि दिन गरियबैत रहू। एहि शरीर के बड़ नीक लगै छै, लेकिन आत्मा के अग्नि देवता से शिक्षा की भेटलनि? अग्नि देवता सबके आहार दै छथिन। अगर अग्नि नहीं रहथिन तो लोग के आहार नहीं भेटते। ये मनुष्य जीवन भेटल है कथी के लेल? एहि समाज के कल्याण करे के लेल। ई जे भगवान शरीर हमरा अहाँके देलथि, अहाँ सोचियौ बचपन से लऽ कऽ अखन तक कतेक लोक मदद केलथि, कतेक लोक उपकार केलक। एहि शरीर से यदि एहि समाज के किछु हित नहीं हेतै, कल्याण नहीं हेतै, तखन शरीर धारणे कऽ के की हेतै? यह शरीर स्वामी विवेकानंद के प्राप्त भेल, यह शरीर भगत सिंह के भेटलै, यह शरीर सुभाष चंद्र बोस जी के प्राप्त भेलनि, यह शरीर मंगल पांडे के प्राप्त भेलै, अखनो स्वर्ग में विराजमान छै। यह शरीर वीर शिवाजी, संभाजी महाराज, लक्ष्मीबाई के प्राप्त भेलनि एहि जगत के कल्याण के लेल। खुदीराम बोस के नाम सुनैत हेबै, बहुत कम अवस्था रहे। खुदीराम बोस सबसे पहले हुनके फांसी देल गेल छनि, मारल गेल छनि। खुदीराम बोस कहलखिन, हे धरती, हे मातृभूमि, हमरा लग में दै के लेल, हमरा तोरा दै के लेल हमरा किछु नहि है। हम बड गरीब छी, गरीब बाप के बेटा छी, लेकिन हमरा लग में सबसे अनमोल चीज है प्राण है, प्राण तोरा दऽ रहल छी। आ खुदीराम बोस एहि देश के कल्याण के लेल अपन प्राण दऽ देलखिन। हम अहाँ कहै छी समाज हमरा की के देलक, परिवार हमरा की देलक, एहि पर विचार करबै। परोपकार के लेल भगवान शरीर देलथि, ताहि दुआरे नीक कथा सुनियौ तऽ नीक बुद्धि के निर्माण हैत। एहि तरह भगवान शिक्षा देलखिन हँ। सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के संपूर्ण कथा सुना के पवित्र कऽ देलखिन। सुखदेव जी के कृपा से परीक्षित परम पद के प्राप्ति केलथि। सुखदेव जी जाके गेलखिन तऽ तक्षक नाग आबि कऽ डसि लेलखिन परीक्षित के। ई शरीर तऽ एक ने एक दिन मरनाइए छै, लेकिन एहन काज कऽ लिअ समाज में जे मरला के बादो लोग कहै छै ओ अखनो जिंदे छै, अमर रहे, अखनो छै। सुभाष चंद्र बोस अमर रहे, हुनकर कीर्ति अखन तक छै। राजा परीक्षित के मृत्यु के बाद हुनकर पुत्र सर्प यज्ञ केलखिन तऽ आस्तिक मुनि आबि कऽ सर्प यज्ञ बंद करवा देलखिन। एक गोटे के कारण अहाँ हजारों सांप के मारि देलियै। तखन जन्मे जाय के पश्चाताप भेलनि और महाभारत और देवी भागवत सुनि के प्रायश्चित केलथि। तैं लोग राति में सोते काल में आस्तिक मुनि के नाम लऽ के सोते छथि। आस्तिक मुनि, आस्तिक मुनि, आस्तिक मुनि, आस्तिक मुनि के नाम लेला से, आस्तिक मुनि के नाम लऽ के सुतला से व्यक्ति के सांप के डर नहीं रहै छै। आगू महाराज सूत जी महाराज सौनक जी के संक्षिप्त में सो संपूर्ण भागवत सुनेलखिन हैं और अंत में कहै छथिन कि जे जीवन में भगवान के नाम कीर्तन करैत रहता हुनकर सबटा पाप नष्ट होइत रहतनि और ओ परम पद के प्राप्ति करतै। बोल प्रेम से भागवत भगवान की जय। सब गोटे अपन अपन हाथ जोड़ के भागवत के अंतिम श्लोक के उच्चारण करे जाए। एहि श्लोक के उच्चारण कला से संपूर्ण भागवत के फल भगवान धऽ दै छथिन। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सब गोटे जोर से पाठ करबे। नाम संकीर्तनम यस्य, नाम संकीर्तनम यस्य, सर्व पाप प्रणाशनम, सर्व पाप प्रणाशनम, प्रणामो दुख समनः, प्रणामो दुख समनः, तम नमामि हरिं परम, नमामि हरिं परम। राधे कृष्ण राधे कृष्ण, राधे कृष्ण राधे कृष्ण, कृष्ण कृष्ण राधे राधे, कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम, राधे श्याम राधे श्याम, श्याम श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे राधे। जय जय श्री राधे, जय जय श्री राधे, श्याम नाम महाराज की जय। भागवत के महाराज तीने टा सिद्धांत छे। जीवन में भगवान से प्रेम होया, कथा सुन के ज्ञान होया और संसार से वैराग्य हुए, भक्ति, ज्ञान और वैराग्य। कथा सुनैत रहबै तऽ 3टा चीज प्राप्ति होइत रहत। तैं जीवन में सिद्धांत कऽ लिअ, प्रत्येक दिन भगवान के कीर्तन करब, भगवान के नाम जप करब, राधे कृष्ण राधे कृष्ण राधे कृष्ण, या राधे राधे सीधे, या सीताराम सीताराम सीताराम। जे अहाँके भगवान गुरु मंत्र देने छथि गुरुजी, या तऽ से अहाँ नाम जप करू, अथवा खूब प्रेम से राधे राधे करू, और भगवान के नाम अहाँके भवसागर से पार उतारि देतै। आजू कथा के दिव्य विश्राम दै छियनि। सूत जी महाराज के कृपा से सौनक इत्यादि 88,000 महात्मा कथा के श्रवण लाभ प्राप्त केलथि। और आयोजक परिवार परम आदरणीय श्री देवानंद झा जी, सपत्नी, हुनकर सुपुत्र सब श्रीमान राजेश जी और छोटका भैया सेहो छथिन, हुनकर नाम स्मरण नहीं हमरा, कमलेश जी, अमरेश जी, सब परिवार और सब एकदम दियाद बाद सब मिल के सब गोटे बड़ा प्रेम से धूमधाम से इस 7 दिन तक भगवान के भागवत रूपी ज्ञान गंगा के वितरण के लेल समाज के लेल सब गोटे ताली बजा के आशीर्वाद दियौन हिनका परिवार के। अहिना खूब धूमधाम से ई सब अहिना सुंदर सुंदर जग करैत रहे। विशेष आभार हम सब प्रकट करै छियनि श्रीमान दुर्गानंद बाबूजी के, कियाकि हिनकर सदैव समाज के कल्याण के भावना रहे छनि, सदैव भगवान के भागवत कथा के रूप में इनके विशेष जे छै से प्रेम के कारण आइ हम सब सब गोटे उपस्थित छी। साउंड के माध्यम से राजा राम जी के खूब सुंदर साउंड, जगहे एतऽ छै कम, जाहिके कारण ई साउंड तऽ छियै महाराज फील्डक चीज छियै। जखन सुंदर फील्ड रहै छै तऽ सुंदर महाराज मंच लगै छै। अहूँ सबके बैसैमे दिक्कत भेल हैत, कष्ट भेल हैत, ताहिके लेल हमरे सबके क्षमा करबै, हमरे सब द्वारे अहाँ सबके सबके कष्ट भेल है तो सब गोटे से क्षमा याचना करैत और भागवत के दक्षिणा के रूप में प्रेम से सब गोटे कहियो राधे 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 राधे, कनि और प्रेम से कहियो राधे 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 राधे। और सब गोटे एना हंसैत रही, मुस्कुराइत रही, एना जीवन में अहाँ सबके सब गोटे के मंगल होइत रहे, एक कल्याण के भावना से आजू कथा के विश्राम दै छियै। ई गद्दी मंच तऽ महाराज बुझते छियै छोट छिन छै, तैं सब गोटे दूरे से भगवान के प्रणाम करियौन और भागवत भगवान के दिस से सब गोटे के लेल आशीर्वाद व्यासपीठ से अहाँ सबके सब गोटे के दऽ रहल छी। और आजू कथा के ते विश्राम करैत सब गोटे आरती प्रसाद सब गोटे अवश्य लऽ लेब। एकटा चंगेरा के व्यवस्था कऽ दियौन, जिनका जे अर्पण करबाक हेतै से अपन से उम्रे से अर्पण कऽ देबै, आगू अबै के नहि काज छै, सब बैसल रहियौ, हुरदंग भऽ जेतै। चंगेरा अहीं सब लग तक पहुँच जायत और अहाँ जे देबै प्रदान करबै भागवत भगवान के प्राप्त हेतनि। एक गोटे चंगेरा लऽ कऽ घुमि जाउ और जजमान परिवार के माध्यम से हमर जे कलाकारगण छथि श्रीमान प्रवीण बाबू, बबलू जी, बिंदु जी, श्री दिवाकर जी, इमर जे छै से बंडी जी, आचार्यगण सब गोटे के सम्मान कऽ रहल छथिन। मुकेश जी लाइव के माध्यम से जे सब ई 7 दिन से कथा सुनैत रही सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आशीर्वाद। भगवान अहाँ सबके सब गोटे के प्रसन्न राखैत। एहि तरह हम सब विदा लऽ रहल छी। लाइव टेलीकास्ट के माध्यम से सब गोटे अहाँ सब खूब प्रेम दै छी, हमरा सबके हरदम सुनैत रहै छी। 7 दिन पर्यंत सब गोटे सुनलहुँ, अहिना सब गोटे सुनैत रहू। यूट्यूब माध्यम से, फेसबुक के माध्यम से, बड़का बड़का मोबाइल जिनका हुए अपना चैनल के माध्यम से एकरा सब्सक्राइब अवश्य कऽ के हमरा सबके आशीर्वाद प्रदान करी। लाइक कमेंट कऽ के अहाँ सब अपन आशीर्वाद दी, एकरा अधिक से अधिक शेयर करी, अपना अपना मोबाइल में सब्सक्राइब जरूर कऽ लेब। नटवर नारायण दास जी महाराज चैनल के माध्यम से सब गोटे एहि कथा के 7 दिन तक सब गोटे श्रवण लाभ प्राप्त केलहुँ हैं। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। कऽ दियौ, अभी सब गोटे के सम्मान कऽ दियौ, ताहिके बाद आरती करबै। सब अपने अपने जगह पर बैसल रहबै, उठबै नहि, कियाकि हुरदंग भऽ जेतै, भीड़ भऽ जेतै। सब गोटे से निहोरा करै छी। राधे राधे। राधे। श्रीमान मुखिया जी से सेहो आग्रह करबनि कनि आशीर्वाद आबि कऽ अहाँ एतऽ नहि देबै अबियो। और बेसी लोग मंच पर नहीं चढ़ा, धीरे धीरे। जी के सम्मान, हाँ, गुरु जी के सम्मान परम पूज्य राधे महाराज जी का करकमल सौ गंधवारी गांव निवासी मुखिया जी का श्री व्यास जी महाराज के करकमल सौ पाग दुपटा से सम्मान कयल जाय छनि। अपने सब एक बेर 100 गोटे करतल ध्वनि से हिनका ताली से स्वागत करैत। अब पुनः महाराज जी के कर कमल सो गंधवारी गांव निवासी श्रीमान मुखिया जी का पाग दुपटा सो सम्मान कयल जाय छनि। अपने सब सब गोटे एक बेर ताली के स्वागत करैत जय जय श्री राधे श्याम। चाचा जी के द्वारा श्रीमान के सेहो पाग दुपटा से सम्मान कयल जाय छनि। अपने सब एक बेर करतल ध्वनि से सम्मान प्राप्त करी। श्रीमान दुर्गानंद बाबू जी के द्वारा पंडित जी का आचार्य जी के सो सम्मान कयल जा रहा है। कनी जोरदार ताली बजबैत रहियो अहाँ सब। श्री बलराम जी के सो राधे। हमर सबके मुख्य गायन करता श्रीमान प्रवीण जी को श्री दुर्गानंद झा जी के द्वारा सम्मानित पाग दुपट्टा से सम्मान कयल जाय छनि, अंग वस्त्र से सम्मान कयल जाय छनि। अपने सब एक बेर जोरदार थोपड़ी बजा दिया। श्रीमान दुर्गानंद जी के द्वारा बहुत सुंदर तबला वादन, तबला वादक श्रीमान बबलू जी के सेहो पाग दुपट्टा से सम्मान कयल जाय छनि और अंग वस्त्र से सेहो सम्मान कयल जाय छनि। एक बेर पुनः श्रीमान के द्वारा ऑक्टा पैड बजेनहार पैड वादक श्रीमान बिंदु जी के सेहो अंग वस्त्र से पाग दुपट्टा से सम्मान कयल जाय छनि। और पुनः श्रीमान दुर्गानंद जी को द्वारा कीबोर्ड पर ऑर्गन बजनिहार श्रीमान दिवाकर सिंह जी का सेहो अंग वस्त्र से पाग दुपट्टा से सम्मान केलखिन। अपने सब एक बेर चारू कलाकार के लेल जोरदार करतल ध्वनि से स्वागत कयल जाओ। और अपने सब एहि जे लाइव के यंत्र के माध्यम से अपने सब लाइव कथा के श्रवण करै छी। श्रीमान मुकेश जी के सेहो अंग वस्त्र सब सम्मान केलखिन। अपने सब एक बेर जोरदार थोपड़ी बजा देल जाओ। जय जय श्री राधे। और सब गोटे आरती कऽ लै छी और यहाँ सब आरती के सब गोटे दर्शन करी, तकर बाद सब गोटे प्रसाद अवश्य लेब। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय श्री राधे। आओ आरती प्रज्वलित करी। पंखा बंद कर दियो, एकदम शांति बना के सब गोटे आगुए में रह दियो, आगुए में रह दियो। मंच पर चढ़े के प्रयास नहीं करबे, कियाकि मंच हल्लुक छै, छोट छीन छै और अहाँ सबके संख्या बेसी है, सब गोटे के इच्छा होइत है। हम बाद में नीचा उतरबे करबे, जिनका सबके प्रणाम करबाक रहत से बाद में करब। अखन सब गोटे नीचे से आरती के दर्शन कऽ लिअ और जिनका जे किछु अर्पण करबाक सामने में चंगेरा राखल छै, सब गोटे ऊपर आवे के प्रयास नहीं करियो। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय हो। अहाँ जतऽ से जे वस्तु दऽ देबै ने से हमरा लग में आबि जेतै, अहाँ चिंता नहीं करू। अहाँके राजा ग्राम में चीज अहाँके नहीं रखतै केओ, अहाँ सब टेंशन नहीं राखब तकर। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी। भावना भक्ति की ज्योति, अनमोल प्रेम की मोती, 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 अनमोल प्रेम की मोती। रस बुंदन सो भरी झारी, अति सुकुमारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी। घनश्याम नंद के लाला, पहिरे पट पीत रसाला, पहिरे पट पीत रसाला, पहिरे पट पीत रसाला, पहिरे पट पीत रसाला। रस जीवन कुंज बिहारी, रस जीवन कुंज बिहारी, मैं जाऊं बलिहारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी ले कंचन थारी, आरती करो ब्रज नारी। कुंडल छवि मोर मुकुट की, चंचल चितवन नटवर की, चंचल चितवन नटवर की, चंचल चितवन नटवर की। चंद्रिका चमक रही न्यारी, नीलांबर सारी, आरती करो ब्रज नारी, आरती करो ब्रज नारी। कनी आगू से हटि जाओ महाराज, आगू में कैमरा लागल छै। आरती करो ब्रज नारी, कनी आगू से हटि जाओ। आरती करो ब्रज नारी। सिंहासन दो विराजे, लख कोटि काम छवि गाजे, लख कोटि काम छवि लागे, रसिकन की फुलवारी जगत लगे खारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी कंचन थारी, आरती करो ब्रजनारी। चिरजीवो अविचल जोरी, मोहन वृषभानु किशोरी, मोहन वृषभानु किशोरी, मोहन वृषभानु किशोरी। रस जीवन कुंज बिहारी, मैं जाऊं बलिहारी, आरती करो ब्रजनारी, आरती करो ब्रजनारी कंचन थारी, आरती करो ब्रजनारी। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे हाथ राधे। पर करो प्रेम से। राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्णा राधे राधे, राधे श्याम राधे श्याम हरि बोल। राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे, राधे कृष्णा राधे कृष्णा कृष्ण कृष्ण राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे, श्याम श्याम राधे राधे श्याम श्याम राधे राधे, श्याम श्याम राधे राधे श्याम श्याम राधे श्याम श्याम राधे राधे। सावरिया रे सावरिया, सावरिया मेरी नैया तरा दे, नैया तरा दे पार लगा, नैया तरा दे पार लगा, नैया तरा दे पार लगा, नैया तरा दे पार लगा। सावरिया मेरी नैया तरा दे, सावरिया मेरी नैया तरा दे, नैया तरा दे पार लगा, नैया तरा दे पार लगा दे नैया। नंदानाई सदन कसाई, नंदानाई सदन कसाई, भाई मस्तानी मीरा बाई, भाई मस्तानी मीरा बाई, भाई मस्तानी मीरा बाई, भाई मस्तानी मीरा बाई। ओ, ऐसे ही मुझे मस्त बना दे, ऐसे ही मुझे मस्त बना दे, नैया तरा दे पार लगा, नैया तरा दे पार राधे, नैया तरा दे पार लगा दे, नैया तरा दे पार लगा दे। द्रुपद सुता के चीर बढ़ायो, के आकर फंद छुड़ाओ, गज के आकर फंद छुड़ाओ। मोह के बस में अर्जुन आया, मोह के बस में अर्जुन आया। रूप विराट ने हर ली माया, रूप विराट ने भर ली माया। ओ, ऐसे ही मुझे भक्त बना दे, ऐसे ही मुझे भक्त बना दे। नैया तरा दे पार लगा दे, नैया तरा दे पार लगा दे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। ऐसे ही मुझे रूप दिखा दे, ऐसे ही मुझे रूप दिखा दे। सब गोटे कनी प्रेम से भगवान का हाथ ऊपर करके प्रेम से भगवान से प्रार्थना करियो, ए भवसागर से सरकार अपने पार करियो। नैया तरा दे पार लगा दे, नैया तरा दे पार लगा दे, नैया तरा दे पार लगा दे, नैया तरा दे पार लगा दे। ओ सावरिया रे सावरिया, सावरिया रे सावरिया, सावरिया मेरी नैया तरा दे, सावरिया मेरी नैया तरा दे, नैया तरा दे पार लगा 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 दे, पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे, पार लगा दे। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। हरिः ॐ जगेन जगमय जन्तदेवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाकं महिमानः सचन्द यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरिः ॐ ॐ सेवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जै पुन्नागजातिकरबीररसालपुष्पै बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नाना सुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाणा परमेश्वर, गृहाणा परमेश्वरी। ओम इस मंत्र पुष्पांजलि समर्पयामि श्री सांग सायुध सवाहन सपरिवार भगवते श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ओम श्री पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। प्रेम से कहो राधे कृष्ण भगवान की, श्रीमद् भागवत महापुराण की, व्यास जी महाराज की, हनुमान जी महाराज की। नमः पार्वती पतये हर हर महादेव।